गुरुनाम नमः। ओम हंस भगवान समारंभाम, श्री निम्बार्क भगवान मध्यमाम, अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं, तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं, भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं, वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक, व्यासाम्बरीश सुख शौनक भीष्म दाल्भ्याण, रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि, पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं, ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं, योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं, श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च, पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां, कृष्णं राधा स्वरूपिणम्, कलात्मानं निकुञ्जस्थं, गुरुरूपं सदा भजे। टोन कम करो। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि, मंगलानां च कर्तारो, वंदे वाणी विनायको। इको दियो, इको। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं, यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दे। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ, वंदे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। उद्भव स्थिति संहार कारणीं क्लेशहारिणीं, सर्वश्रेयस्करीं सीतां नतोऽहं राम वल्लभाम्। रामाय राम भद्राय रामचंद्राय मानसे, रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। बंदो श्री तुलसी के चरण, जिन हो जग काज। कलि समुद्र बहुड़त लखेऊं, प्रगटेऊं सत जहाज। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगति साधु की, हरहि कोटि अपराध। मौसम दीन न दीन हिता, तुम समान रघुबीर। अस बिचारि रघुवंश मनी, हरहु विषम भवभीर। बंदो गुरुपद कंज, कृपा सिंधु नर रूप हरि। महामोहतम पुंज, जासु वचन रवि कर कर। श्री राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम, श्री राम जय राम जय जय, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीता राम जय सीता राम, सीता રામ જય સીતારામ, सीता राम जय सीता राम, सीता રામ જય સીતારામ, सीता राम जय सीता राम, સીતારામ જય સીતારામ, श्री राम जय राम जय जय राम, શ્રી રામ જય રામ જય। सीता राम जय सीता राम, सीता સીતારામ જય સીતારામ, सीता राम જય હો मनोहर जोरी, सीता રામ મનોહર જોરી, जो उपमा कछु कहूँ सो थोरी। જો ઉપમા સો કહું સો। श्री राम जय राम जय जय राम, શ્રી રામ જય રામ જય જય રામ, जय जय श्यामा जय जय श्याम, જય જય શ્યામા જય જય રામ, जय जय श्री वृंदावन धाम, જય જય શ્રી વૃંદાવન। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधो कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव श्री सीताराम चंद्र जी परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल मुकोटि शाह दंडवत प्रणाम करित और महाराज श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करे। मानव जीवन के एकमात्र धन श्री राम कथा नवाह यज्ञ के पावन पुनीत अवसर पर समुपस्थित समस्त श्रोता वृंद के आइ अष्टम दिवस में सब गोटे के सादर अभिनंदन, सब गोटे के चरण बंदन प्रणाम करैत काल्हि बड़ा दिव्य भाव से भोला बाबा पार्वती मैया के, याज्ञवल्क्य जी भरद्वाज जी के, काकभूषुंडी जी महाराज, पक्षी राज गरुड़ जी के, नीलगिरी पर्वत पर मे कथा सुना रहल छथिन। भगवानक जे कथा छै, भगवान के जे लीला छै, ओ अलौकिक छै। मानव बनि के जरूर भगवान लीला करै छथिन, लेकिन मानवीय लीला नहि छियै। ओकरा सामान्य लीला बुझे के प्रयास नहि करबाक चाही। श्रीमद् भागवत महापुराण में रास लीला प्रारंभ होय से पहले महामहोपाध्याय श्रीधर स्वामी जी जे भागवतक टीकाकार छियै, ओ नीचा में टीका केलखिन जे भगवान के मानव बुझे के जे प्रयास करैया सामान्य व्यक्ति, ओकरो नरक में जाय पड़ै छै। कते दिन नरक में जाय पड़ै छै? तऽ कहलखिन जाबे तक 14 टा इंद्र राज्य करै छै तावत काल पर्यंत। ई जे लोक सब कहि दै छथिन समाज में, ओ दिव्य पुरुष छला, भगवान नहि छलथि। खास कऽ के विद्वान सब, कवि सब, रचनाकार सब ई प्रस्तुत कऽ दै छथिन। ओ स्वामी बाबा कहै छथिन जे हुनका विषयमे अहाँ खूब लिखू, लेकिन माइंडमे कॉन्सेप्ट ई तैयार कऽ के राखू जे भगवान छिया। ओ भगवान के सदैव भगवाने बुझि के लिखबाक चाही। महाकवि कालिदास कुमार संभवम में पार्वती मैया भोला बाबा के चरित्र के, अंतरंग चरित्र के लिख देलखिन, जेहो नहीं लिखबाक चाही। सो नायक और नायिका तो छथिन, लेकिन श्लील शब्द यदि अहाँ लिख देबै, गड़बड़ा। भोला बाबा के विषय में लोग बहुत गीत लिखै छथि, लेकिन कखनो काल के लागत असहज गीत, जे गीत नहीं हेबाक चाही सेहो गीत देखबै समाज में बाजि रहल छै। भोला बाबा बुलेट पर चढ़ा, से सब बात होइत रहै छै। तऽ भगवान के विषय में कखनो भी अनर्गल प्रलाप नहीं करबाक चाही। भगवान भगवान छथिन। महाकवि कालिदास के संपूर्ण देह में कुष्ठ फूटि गेलनि। ओ जे लिख देलखिन गोस्वामी सबटा बात लिखलखिन है ने, हर गिरजा कर करहु निवासु। भोला बाबा के जखन विवाह भेलनि, दुरागमन भऽ के एलखिन, बस एतनी लिख देलखिन जे दिव्य भोग विलास में लागल छै, तऽ ओकर वर्णन केनाइ कठिन है। भऽ गेलै, बात खत्म छै। लेकिन कालिदास जी एहिके बाद लिख देलखिन जे केना भोग विलास केला। लिख देलखिन तऽ पूरा देह में कुष्ठ फूटि गेलै। बड़का बड़का विद्वान संत लगमे गेलखिन, हमरा एना किया भेल? विद्वान सब कहलखिन जे जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो, जगत के माता पिता छियै पार्वती और भोला बाबा, और तिनका विषय में अहाँ लिख दिलियै बात सब। कालिदास जी कहलखिन तऽ आब हमर ठीक केना हेत से हमरा कहू। कहलखिन भगवान के नाम सबके पवित्र कऽ दै छथिन। संसारक जते पाप छै तकरा शमन करे के सामर्थ्य भगवानक नाम और भगवानक कथा। रघुवंश महाकाव्यम के रचना करू अहाँ। रघुवंश चरित्र, रघुकुल के जाहिमे भगवान राम एला, ओहि चरित्र के लिखू, अहाँके पाप नष्ट भऽ जायत। रघुवंश महाकाव्यम जखन लिखलखिन तऽ जेना जेना श्लोक लिखै छथिन तना तना एक एकटा अंग के कुष्ठ रोग ठीक ठीक होइत गेलै। आ जखन अंतिम श्लोक लिखलखिन तऽ पूरा शरीर चकाचक भऽ गेल। भगवान हमर सबके ओझा छियै, पाहुन छियै, लेकिन आब तेहन तेहन गप कहि देबनि, हरदम कहिते रहबनि। तऽ बियाहे कालमे ने कहै छनि भितरिया बदमाश कि हरदम। आब जखन मोन हैत कीर्तन करैके, भोजनो खुअबैत रहबनि तखनो कहबनि भितरिये बदमाश, आ रातिमे सुतैयो लए जेबनि तखनो कहबनि भितरिये बदमाश। ओकरो समय समय सुहावनी गारी बिराजा, गहरो समये पर नीक लगै छै, हरदम नहि। कुटमैतियोमे गायर हरदम नहि ने बढ़िया, हास्य विनोद कखनो कखनो ने। तऽ भगवानक जे लीला गुणगान छै ओकरा सब लोक नहि बुझि पाबै छै। जोगी मुनि महात्मा विद्वान व्यक्ति गुरु के चरण के आश्रय लऽ के एहि कथा के जखन सुनै छथि तखने ओ सम्हारि पाबै छथि, नहि तऽ सम्हारनाइ कठिन छै। आ कथा सुनि लेबै पचा लेब ई संभव नहि छै। विद्वान व्यक्ति सब गुरु के चरण के आश्रय लऽ के कथा के सुनै छथि। आ गुरुजी केना कथा सुनबै छथिन तऽ गुरुजी चाहे छन्नी लऽ कऽ छानि छानि कऽ अपना श्रोताके सुनबै छथिन, अपना चेलाके। एक दिशे से नहि। आब एके दिशे से सुनबऽ लगबै तऽ बहुत बात छै, लोकके हजम नहि हेतै। जेना समुद्रके जे पानि, समुद्रक जल नुनगर होइ छै। समुद्र स्नान के लिए कहियो गंगा सागर गेलिए हैं? कोनो भी समुद्र नहीं, जगन्नाथपुरी वाला समुद्र चलू कियो तो कम से कम गेल छी। आइ बड़ा सुंदर बात पढ़ैत रही, पद्म पुराण में ई बात देलखिन। ओहि पद्म पुराण के बात बड़ा सुंदर बात छै, सब गोटे सुनिए लिअ, बड़ा नीक बात छै। पद्म पुराण में भगवान श्याम सुंदर रुक्मणी मैया से अपन धर्म पत्नी सी बात कहि रहल छथिन। भगवान कहै छथिन जे सतयुग त्रेता द्वापर में यदि संपूर्ण देश में, ध्यान देबै, संपूर्ण गाम में आ संपूर्ण कुल में अगर एको गोटे केओ पुण्य करे तो पूरा देशक लोक के, पूरा गामक लोक के, पूरा कुल के लोक के ओ पुण्य प्राप्त होइ छलै। मने केओ यदि गाम में केओ नीक काज कऽ लेलक तऽ पूरा गामक लोक ओकर पुण्य भेट जाइ छलै। आ यदि गाममे केओ अधलाह काज कऽ लेलक तऽ पूरा गामक लोकके दंड भेटै छलै। जकर वर्णन छै वाल्मीकि रामायणमे सेहो और देवी भागवतमे सेहो। त्रिशंकु नामके जे राजा छला, त्रिबंध हुनकर नाम रहनि। राजा हरिश्चंद्र जी के पिताजी, हुनका सब किछु पाप करा गेल रहे। ब्राह्मणक बेटी के वेदी तर से उठा कहीं लेने रहथिन। ब्राह्मणक बेटी के विवाह होइत रहे, एखन विवाह भेलै नहि, वेदी तर से उठा के लेलखिन। जै पाप के कारण देवराज इंद्र 10 वर्ष तक भारत में पानि नहीं देलखिन। 10 वर्ष तक पानि नहीं भेलै एकटा पाप करे के कारण। माने ओहि समय में अगर केओ देश में केओ पाप कऽ लेलकै तऽ दंड सबके भेटतै, घर में अगर केओ पाप कऽ लेलकै तऽ दंड ओकरा सभक भेटतै। जेना दुर्योधन पाप केलखिन, दुशासन पाप केलखिन, आ ओहि आगि में भीष्म पितामहो झोका गेला, द्रोणाचार्यो झोका गेला, सब एक दिस मारल गेला। ओहिमे पाप तऽ केलकै दुइए गोटे, लेकिन कलयुग में की देलखिन? कलयुग में कहलखिन केवल कर्ता के पुण्य और पाप भोग करऽ पड़ै छै। जेना हम केलहुँ तऽ हमरे फल भेटत। इज्जत बेइज्जती ई सब तऽ होइत रहै छै, मान अपमान, परिवारों के किछु ने किछु सहन तऽ करैए पड़ै छै, लेकिन पुण्य और पाप के फल व्यक्ति के स्वयं भोग करऽ पड़तै। एहि कलयुग के देखियौ कतेक सुंदर वर्णन केलखिन भगवान। कहलखिन एक आसन पर बैसला से, एक सवारी पर चलला से, श्वास प्रश्वास के स्पर्श भेला से, कहलखिन एहन व्यक्ति यदि पुण्यात्मा है तो ओकर पुण्य सेहो व्यक्ति के प्राप्त भऽ जाइ छै। कते पुण्य प्राप्त भऽ जाइ छै? अहाँ पुण्य केने छी आ हम अहाँ लगमे बैस गेलहुँ तऽ हमरा अहाँके छठम अंश पुण्य प्राप्त भऽ जायत बैसला मात्रसँ, सवारी पर चलला मात्रसँ, साँसमे साँस लागि गेल ताहि मात्रसँ। और यदि पाप हम केने छी, हमरा लगमे आबि कऽ अहाँ बैस गेलहुँ, छठम अंश पाप से भोग करऽ पड़त। ताहि दुआरे दिव्य दिव्य महात्मा सब छथिन, ओ चरण स्पर्श किया नहि करऽ दै छथिन? वएह कारण छै। सबक मन अलग अलग छै, सबके विचारधारा अलग अलग छै। तऽ जे अति पुण्य करे वाला व्यक्ति छै, अहाँके दूरोसँ प्रणाम करत, आ कम पुण्य करे वाला तऽ खिहारि देत अहाँके, चलितो रहब तऽ पाछासँ पैर पकड़त अहाँके, जा दे भागि रहल छी, पैर लो पहिले। कते व्यक्ति तऽ गद्दी पर अदा कहले पैर दिया, पैर लो। हम कहले एकटा करत छोड़ा के लऽ ले, रखिया, पूजा करिया। से नहि हेतै, एना प्रणाम केला से नहि हेतै, पैर लो, पैर लो। आ कते मे 4 मास छै, ठरलो लगैत रहै छै। एतऽ तऽ गरमा के बैसल छी। बाहर जाइ छी तऽ ततेक लोक छुबै छै, पैरो ठहरि जाइ छै। कहलखिन एक पंक्ति में भोजन केलासँ सेहो ओतबी नहि, स्पर्श केलासँ, बातचीत केलासँ, एक दोसर के प्रशंसा केलासँ ओकर पुण्य पाप के दसम अंश व्यक्ति ग्रहण कऽ लैए। ओतबी नहि देलखिन, परस्य निंदा पैशून्यम धिक्कारम यक्ष करोति यह तत्कृतम पातकम प्राप्य सपुण्यम प्रददाति सह। यदि ककरो निंदा करै छियै हमरा या ककरो निंदा सुनै छियै या ककरो धिक्कार केलहुँ, है ओ नीक लोक नहि छै, हट अगर चर्चा नहि करू, खराब लोक है, ककर नाम लेलहुँ, तऽ कहलखिन जकर ककरो माने ककरो अप्रशंसा सुनलियै, ओ खराब लोक छै, एना छै, ई छै, ओ छै, या अपने मुँहसँ बजलियै, तऽ कहलखिन महाराज हमर अहाँके जे पुण्य अछि से ओकरा लगमे चलि जाइ छै आ ओकर जे पाप छै से हमरा अहाँ लगमे आबि जाइए। यदि केओ भोजन कऽ रहल छै, पात लागल छै, आ 5 गोटेके परसि देलक, 2 गोटेके छोड़ि देलक, पंक्ति भेद भऽ गेलै, तऽ कहलखिन महाराज ओकर छठम भाग पुण्य ओहि व्यक्तिके प्राप्त भऽ जाइ छै। यदि केओ स्नान कऽ रहल छथि ओहि कालमे ककरो केओ छू लेलकै, संध्या वंदन कऽ रहल छथि ओहि कालमे केओ छू लेलकै, तऽ कहलखिन महाराज हुनकर छठम अंश पुण्य हुनका प्राप्त भऽ जाइ छै। ई सब नियम देलखिन हेँ। ताहि दुआरे एहि सब चीजके विचार करबाक चाही। दर्शन कला मात्र से सेहो, नाम सुनला मात्र से सेहो, आ मोने मोन चिंतन कला से ओहि व्यक्तिके, माने कोनो भी व्यक्तिके नीक लोकके चिंतन करबै मोने मोन तऽ सौम भाग पुण्य ओकर प्राप्त भऽ जायत। नाम केवल लऽ लेबै ओहि व्यक्तिके, हाँ हाँ अत्रि मुनि कतेक नीक लोक रहथिन, अहाँके स्वयं अंश पुण्य प्राप्त अहाँके प्राप्त भऽ जायत। कंस केहन खराब रहे, मोने मोन ओकर पाप आबि जायत। नीक लोकके चर्चा करबै मोने मोन या नाम लऽ कऽ तऽ सौम भाग ओकर पुण्य प्राप्त भऽ जायत। खराब लोकके मोने मोन चर्चा करबै, मोने मोन नाम लेबै तऽ सौम भाग ओकर पाप हमरा अहाँ लगमे आबि जाय। एते गूढ़ छै। ताहि दुआरे भगवानके नामके लोक चिंतन करै छथिन। भगवान कहि सकै ने केओ जे राम राम हम किया करब। राम जी जते पुण्यात्मा छथिन, राम जी जेहन उदार छथिन, हुनकर गुण हुनकर पुण्य हमरा अहाँ लगमे आबि जायत। भगवानक कथा सुनबै, पांडव के कथा सुनब, सुदामा जी के चरित्र सुनब, शबरी मैया के चरित्र सुनब, तऽ हुनकर पुण्य हमरा अहाँ लगमे आबि जायत। भागवत में लिखल छै, या एतत् पूतना मोक्षम कृष्णस्यार्भक मद्भुतम श्रृणुयात् श्रद्धया मर्त्यो गोविंदे लभते रतिम। पूतना के भगवान उद्धार केलखिन। सुखदेव जी कहै छथिन जे पूतना के उद्धारक कथा सुनत हुनका भगवान के चरण से प्रेम भऽ जेतै। ताहि दुआरे भगवानक कथा के जस के गुणगान बखान करैत रहबाक चाही। गोस्वामी बाबा कहै छथिन, सो जस गाय भगत भवतरही, सो जस गाय भगत जस तरहो, जस गाय भगत भवतरही, सो जस गाय भगत भवतरही, कृपा सिंधु जनहित तन धर, कृपा सिंधु जनहित तन धरहि, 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 कृपा सिंधु सो जस गाय। भगवानक कथामे की सामर्थ्यता छनि, अगर हम अहाँ सुनि लेब तऽ भवसागर से पार भऽ जायब, यदि ओकरा गान कऽ लेब तऽ भवसागर से पार भऽ जायब, यदि ओकर रचना करब तऽ भवसागर से पार भऽ जायब। ताहि दुआरे लेकिन भगवान के लीला तऽ बड़ा अलौकिक छै, ई सामान्य लीला सबके पचे वाला नहि छै। भगवान कहै छथिन पार्वती मैया से, उमा राम गुण गूढ़, बड़ा गूढ़ छै। गूढ़ मने अत्यंत नुकैल, गोपनीय। उमा राम गुण गूढ़, पंडित मुनि पावहि बिरती। अगर मुनि महात्मा पंडित एकरा सुनै छै तऽ वैराग्य के प्राप्त कऽ लै छै, वैराग्य भऽ जाइ छनि कथा सुनला से। संसार के मोह केना टूटत? कथे सुनला से। बिनु हरि बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। मोह मने की है जे पता है? मोह मने भेलै बंधन, आसक्ति। संसारक मोह बंधन के कारण छै। गीता में भगवान कहै छथिन मोह केना प्रकट होइ छै? कहलखिन क्रोधात भवति सम्मोह, सम्मोहात स्मृति विभ्रम, स्मृति भ्रंसाद बुद्धि नाशो, बुद्धि नाशात प्रणश्यति। गीता में कहै छथिन भगवान संसार के प्रत्येक वस्तु के प्राप्त करे के व्यक्ति के मन में कामना छै, और अगर वो भेट गेलै तऽ मन खुश छै, तैयो पतन हेतै व्यक्ति के। अगर माछ के बंसी भेट गेलै तैयो बेचारा मारल जायत, आ नहि अगर ओ बंसी के बोर, ओहिमे बोर लागल जे ओ छै बंसी में, अगर ओकरा नहि भेटलै तैयो मोन छटपटाइत रहतै, तैयो मारल गेल। आशा तृष्णा से मारल जाय। हेलीकॉप्टर हुए नहि भेटल तैयो मारल जाइ छी, आ बैसब तैयो मारल जेबे करब, निश्चित छी। कियाकि बैस गेलहुँ तखन फेर चसक लागि जायत, नहि बैसलहुँ तऽ मोन अइ बैसी पर मे तऽ दिन राति चिंतन कऽ रहल छी। और बैसला के बाद ऊपर सब नीचा दोसर चीज में नहीं बैसब, आब मोन बैसा नहीं देते भाई, मोन भऽ जाइ छै ने आब द्वारा दोसर चीज में नहीं बैसा। इएह बात छै। ककरो बुलेट पर चढ़ा के लो कहो जाके हम पैदल चलि जाओ, मन में तो बड़ा कष्ट हेतै, एहिसँ बढ़िया तऽ पैदले चली। तऽ कहलखिन देखियौ बुलेट पर चढ़े में या पैदल चले में दोष नहीं छै, बस इएह मन में भाव रखबाक चाही जे अखन हमर भाग्य रहत बुलेट पर चढ़लहुँ, आ अखन हमर भाग्य पैदल चलेके तऽ पैदल जायब हम, एहिमे की दिक्कत छै भाई। अपना मन के सहज बना के व्यक्ति के रखबाक चाही। उमा राम गुण गूढ़, पंडित मुनि पावहि विरति। भगवान के कथा सुन के वैराग्य ल लै छै, तो बिना सत्संग के मोह नष्ट नहीं है। संसारक वस्तु नहीं भेटल तो क्रोध भेल, क्रोध भेल तो मोह भेल, मोह भेला से स्मृति नष्ट भ जाइ छै। लोक कहै छै ने यादाश्त हमर कमजोर भऽ गेल। संसारक वस्तु से पहिले लोक के मोह नहीं रहै छलै, तैं लोक के यादाश्त तेज रहै छलै। आब कभी संसारक वस्तु से मोह किया नहीं रहते, समाने नहीं रहे भाई। ओते सामान के संगठन करे के लोक जे छै से बुझ ध्याने नहि दै छलै। एकटा कुर्ता में भरि जीवन बिता देलक, दूटा तीनटा धोती रहल वएह में जीवन बीत गेल। एहि तरह लोक चलै छलै। हम सब गेल रही एक बेर समस्तीपुर कथा करे लए, करियन गांव। करियन में महर्षि उदयनाचार्य जी के गांव छियै। दर्शन शास्त्र के महान विद्वान, हुनकर घराड़ी छनि, हुनकर मंदिर छनि। हम जखन जाय लगलहुँ तऽ हमर 5 गो जे बाबा ताहिमे से एकटा बाबा एस डी ओ साहेब, चापाकल विभाग के एग्जीक्यूटिव इंजीनियर से रिटायर भेलखिन हो। ओ दादी माँ ओहि जमाना में एम ए केने मिथिला यूनिवर्सिटी से। ओ अहाँके बाबूजी के फोन केलखिन, एकटा बड़ा सुंदर घटना सुनेलखिन। महर्षि उदयन जी के जे पत्नी रहथिन, धर्म पत्नी, महान प्रतिव्रता, लेकिन माया तऽ देखा देखी अबै छै। उदयन जी सामान्य व्यक्ति रहथि, अयाचित जीवन रहनि। एक दिन पानि आनै लए गेलखिन जल भरे के लेल करै धार में, तो सखी सब जे रहनि, सखी बहिनपा सब बड़ा सुंदर श्रृंगार कऽ के गेल। लेकिन महर्षि उदयनाचार्य जी के पत्नी के एकेटा साड़ी रहनि। ओ की करथिन तऽ रातिमे अपन ओकरा सुखाय लए दऽ दै छलखिन, फेर भोरे अपन वएह पहिर लै छलथि, अन्हारे घरे चलि जाइ छलथि स्नान करैके लेल। एक दिन भोरमे विलम्ब भऽ गेलनि स्नान करैमे, लोक सब देख लेलकनि, लोक सब फजैत केलकनि जे महर्षि उदयन जी के पत्नी भऽ कऽ नग्न भऽ कऽ स्नान करैत रहथि, मने साड़ी नहि रहनि, साया ब्लाउज पहिरने रहथि। एहन धर्मात्मा व्यक्ति, एहन विद्वान व्यक्ति, तकर पत्नी के एकेटा साड़ी। ई जे कान में सुनलखिन, आइ मोन में लालसा भेलनि, बात तऽ ठीक कहले, जकर बर एहन विद्वान हो तकरा जे छै साड़ी एकेटा। आइ आबि कऽ अपना पति के जिद कऽ देलखिन, हमरा नवका नवका कपड़ा आनि कऽ अहाँ दिअ। उदयन जी कहलखिन, देखियौ जिंदगी 2 दिन के छै, दिल की साड़ी ताड़ी कीनब, धर्म करू, धर्म करू, या धर्म संग जायत। एतऽ जे कष्ट काटि लेब तऽ ओतऽ सुख भेटत, एतऽ जे सुख भोग कऽ लेब तऽ ओतऽ कष्ट हैत। ओ असली परमानेंट घर छी, ओतऽ जे विपैत हैत तऽ दिक्कत छै, आ एतऽ जे महाराज अहाँ लोकके देखाइए देबै ताहिसँ की हैत? ताहि दुआरे नहि मानलखिन, कहलखिन आब जे हम लोकके जेबै मांगे लए से तऽ नहि हैत, एकटा करू चलू तखन 2-4 गाम टपि कऽ चलै छी भिक्षाटनमे, ककरोसँ मांगि कऽ देब अहाँके हम, हमरा लगमे एकोटा रुपैआ नहि यऽ। कहलखिन चलू। तो करई नदी के कात एलखिन, मल्लाह से कहलखिन हमरा टपा दिअ। ओ मल्लाह कहलखिन हम टपा तऽ देब, लेकिन बिना रुपैआ के हम नहि टपबै छियै, हम रुपैआ दिअ। कहलखिन भैया अखन तऽ हमरा लग रुपैआ नहि अइ, लेकिन जखन हम ओहि पार से आयब तखन तोरा वचन दै छियौ जे हम तोरा पाइ देबौ, दऽ देबौ। ओ मल्लाह कहलकनि भरि गामक लोक झूठे बजैया, अहिना अबैया आ कहीं आबै कालमे दऽ देबै, आ कतऽ दऽ कऽ जाइ छै से देखतो नहि छी, अहिना ठेक ठेक के जाइया। एहि सम्पूर्ण गाममे एके गोटे छथि महर्षि उदयन जी जे सत्यवादी छथि, ओकर अलावा सब झूठे बजैया। उदयन जी कहलखिन तऽ अहाँ उदयन जी के चिन्है छियै? अरे मुँहसँ तऽ नहि चिन्है छियनि, हम नाम सुनै छियै, आइ तक देखलियै नहि, लेकिन हुनकर जे सत्यवादिता छनि से कहाँ दिन देवलोक तक छै, हुनका सनक धर्मात्मा के हैत? ई जे सुनलखिन कन्या जे हमर स्वामी केहन धर्मात्मा छथि, देवलोक तक लोक के बुझल छै, हमरा द्वारे ई जा रहल छथि 5 गाम दूर भीख मांगे के लेल एकटा साड़ी ले। स्वामी आब छोड़ि दियौ, आब चलू, आब आइ लेट भऽ गेलै, काल्हि चलब। कहलखिन नहि नहि, हम आबि गेल छी, आब धारक कात तऽ चल, नहि नहि आब आबि छोड़ि दियौ, चलू लेट भेल, छोड़ि दियौ। आबि गाम पर एलखिन, चरण पकड़ि कऽ कानऽ लगलखिन, हे स्वामी हम नहि बुझि सकलियै, संसारक मोह हमरा मे प्रवेश कऽ गेल, संसारक ई वस्तु तऽ कोनो काजक नहि छै। ई हमरो सबके ई बात सिखबाक चाही। हमरो सब रंग बिरंग कपड़ा फला चिला पर खूब ध्यान देने रहै छी, तहन तऽ जे आबि जाइ छै करबै, लेकिन धर्म इएह छियै जे संसारमे सबसँ उत्तम छै धर्म। धर्मके जतेक संग्रह जीवनमे भऽ जाय वएह जीवनमे सहायक छै, आओर कोनो भी चीज हमरा अहाँके संग जायवला नहि है। तऽ क्रोधात भवति सम्मोह, वस्तु प्राप्त नहि भेल तऽ क्रोध हैत, क्रोध भेल तऽ मोह हैत, मोह भेल तऽ बुद्धि स्मृति नष्ट हैत, स्मरण शक्ति, स्मरण शक्ति नष्ट हैत तऽ बुद्धि नष्ट हैत, आ बुद्धि नाशात प्रणश्यति, आ बुद्धि के नाश भेला पर में समाप्त भऽ जाइ छै। तऽ भगवानक जे कथा छनि ओ विद्वाने व्यक्ति भगत व्यक्ति पचा सकैए, सब नहि पचा सकैए। पावही मोह विमूढ़ जे हरि विमुख न धर्म रति। जकरा जीवन में धर्म छै, नहि प्रेम छै, नहि सत्संग छै, एहन व्यक्ति तऽ मोह भऽ जाइ छै, भगवानों के कथा सुनि कऽ मोह भऽ जाइ छै। जेना पक्षी राज गरुड़ जी के मोह भऽ गेलनि जे भगवान के कतौ नाग पास में कतौ बान्हल जा सकैए की, एकर मतलब ई भगवान नहीं छिया, हमर काज हिनका पड़ि गेलनि। आब तऽ महाराज मोनमे तऽ सोचि लेलखिन, देखियौ अहाँ गलत चीज सोचबै ने, दोसरके किछो नहि हेतै, अपने मोनमे की कहै छै ओकरा, पटपटैनी लागल अछि। मोन अहाँके बेचैन रहत, शान्ति नहि भेटत। गलत चीज अगर सोचि लेबै माइंडमे, अहाँके मोन ठीक नहि रहत। गरुड़ जी महाराज महादेव के शरण में गेलथि, कहलखिन हमरा सिखेला से बुझेला से तू नहीं बुझ सकै छह, कियाकि जान ही खग खग ही के भाषा। हम जे कतबो प्रवचन देव से अहाँ नहीं बुझबै। सरकार कतऽ जाए? कहलखिन अपने दियाद भाई लग में चलि जा। काक भुसुंडी जी महाराज नीलगिरी पर्वत पर कथा कह रहल छथि। जाकि ओहि सीमा रेखा में प्रवेश केलखिन, भगवानक माया छोड़ि देलकै। ई छियै सत्संग, जाहि जगह पर में सैकड़ों कल्प से कथा भऽ रहल छै महाराज, ओहि जगह के प्रभाव देखियौ। ताहि दुआरे अपना घर में कोनो एहन जगह निश्चित करू जाहि जगह पर रोज भगवान के भजन करबाक, एके ठाम ओहि जगह पर रोज कीर्तन करबाक, 5 मिनट सब गोटे के मिलके। आ ई तऽ दक्षिण भर छियै महाराज। हमर सरकार कहै छथिन दक्षिण के लोक सब बड़ा चतुर होइए भजन करे में, हमरा दिसका लोक सब ओते चतुर नहीं होइ छै भजन करे में। भोजन करे में बड चतुर होइ छै मुर्का लोक, भजन करे में मुर्का लोक सब बेसी चतुर होइ छै। अभी भले सुनि के खराब लगे तऽ लागे, लेकिन ई बात सत्य छै। हमर सरकार एक दिना कहैत रहथिन, इम्हरे महीना में पहुँच दी छै ने, महीना में पहुँच दी सब। कहलखिन सरकार जे एकटा सौस पुतोह मिल के अपन अष्टजाम कऽ लेलथि, दुनू सौस पुतोह मिल के नहीं एलै लोक सब, दुनू गोटे असगरे अपन। आब जते काल पुतोह तऽ पुतोह हरि बोल हरि बोल, आ पुतोह उठलखिन तऽ सौस हरि बोल। एहि क्रमे दुनू सौस पुतोह मिल के 24 घंटा अष्टयाम कऽ लेलखिन महीना में पौधी। दक्षिण में जतेक दक्षिण आगू बढ़बै भक्ति अहाँके बेसी देखाइ पड़तै, कियाकि उत्पन्ना द्रविड़े साहम, भक्ति कहै छथिन हमर जन्म दक्षिण प्रदेश में भेल है। जतेक दक्षिण आगू बढ़बै आ तुलसी माला, चानन कंठी, भजन कीर्तन यहाँ बेसी देखबै। आ जते इम्हर बढ़बै ओतेक अहाँके बेसी ज्ञानी लोक सब भेट जेता। अहाँ कहबै किछु, अहाँके तर्क वितर्क दऽ कऽ और सिखा देत किछु। सरकार की कहू, अखन हमरा बहुत ठाम जाय पड़ै छै, अखन जे हम लऽ लेबै तऽ खाना पीने में बड़ा दिक्कत भऽ जेतै। लऽ तऽ लेबै लेकिन ओकर नियम करबै बढ़िया जकाँ, ओकरा कहियो लेल हेबे ने करतै। नियम कनि सेहो करबै बढ़िया जकाँ। आ हमरा अखन बहुत ठाम जाय पड़ै छै, बुझिते छी अहाँ, खान पान अखन हमर बहुत छै। अरे भाई, एकर मतलब अहाँके ई बुझल है जे एक ने एक दिन एहि पर विजय प्राप्त कऽ लेब तखन हम भजन करब। ओहिसँ पहिले टिकट कटि जाइ छै। आइ टिकट कटि गेलनि जिनका जेबाक रहनि तिनका। ई आश्चर्यक गप नहि छै, ई मृत्यु परम सत्य छियै। अहियो शरीरके मरऽ पड़तै, हमहूँ सब मरबै, अहूँके मरऽ पड़त। एतऽ जे एतऽ बैसल छियै सब मरणासन्न प्राणी छियै, केओ अजर अमर भऽ कऽ नहि एलियै। मृत्यु सबके निश्चित छै, तऽ मौत से डर कथीके भाय? मृत्यु काल में व्यक्ति कानऽ लगै छै, अरे मरनाइ तऽ निश्चित छै, इएह टा तऽ चीज छै जे निश्चित छै। जन्मत मरत दुसह दुखोई, वएह से तऽ बचबाक छै, तैं भजन करबाक छै। जे अगर कनियो दिन भजन कऽ ले तऽ जन्म मृत्यु सार्थक भऽ जायत, और अगर नहि कयल भेल तऽ ई जीवन बेकार भऽ जायत। सरकार कहै छथिन 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद मनुष्य शरीर व्यक्ति के भेटै छै। 84 लाख जोनी में 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद व्यक्ति के मानव शरीर भेटै छै। जेना क्षत्रिय में किनको जन्म भेलै, ओहि व्यक्ति के ब्राह्मण में कहिया जन्म हेतनि? कहलखिन 8 लाख वर्ष के बाद। एहि तरह सबक गणना छै। जे वैश्य में जन्म छै तकरा क्षत्रिय में केना जन्म लै तऽ 2 लाख वर्ष के बाद। जे शूद्र में छै तिनका वैश्य में जन्म कखन हेतनि? 1 लाख वर्ष के बाद। ओहिसँ नीचा आबि जाउ, पशु योनि से जखन शूद्र में जन्म होइ छै व्यक्ति के तऽ कखन? कहलखिन 80,000 वर्ष के बाद। एहि तरह तिरजक योनि सबके वर्णन केलखिन। टोटल कैलकुलेशन कऽ दियौ तऽ 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद व्यक्ति के ई मानव शरीर प्राप्त होइ छै। और एकर उद्देश्य की छै? भगवान के भक्ति करवा के, शरणागति पूर्वक भक्ति करवा के। शरणागति मने भेलै लाइसेंस लऽ लेने, आब हम अहाँके छी, आब हम दोसर के नहि। अहाँके जाबे तक स्टम्प पेपर पर मोहर नहि मरले हैं, ताबे तक तऽ अहाँ किनकर भक्त छी से अहूँके नहि पता है। गंगा कात गए तो गंगा दास भए, आ जमुना कात गए तो जमुना दास भए, आ कहीं बीच में कतौ से डबरा आबि गेलै तऽ डबरा दास भए। ए सएह ने भेलै? आ कहीं कहीं से खत्ता आ गया तो खत्ता दास बन गए। लेकिन जिनका माथा पर सिंबल छै, यदि ओ त्रिपुंडे के नहि छथि, हुनका तऽ ई तऽ छै ने बुझल, महादेव के भक्त छी हम। उर्दपुंड छनि तऽ सीताराम जी के भक्त छी हम, चाहे राधेश्याम जी के भक्त छी। आ जे एहिमे कतहु नहि छी, ओ की छी से भगवाने जानै छै। आलतू छी कि फालतू छी कि पालतू छी? नहि, एक चाहै छी पालतू पशु, जकरा गर्दनमे गर्दामी होइ छै, घंटी होइ छै। अखन जे जाड़ मास छै, ओकरा देह पर झोली देल जेतै, ओकरा लेल घूर कयल जेतै, ओकरा लेल सेजट कयल जेतै। लेकिन जकरा गर्दनमे नहि गर्दामी नहि घंटी, ओ तऽ रोड पर मे देखियौ जाके दरभंगा मे ओहिना घुमैत रहै छै, ठिठरैत रहल जाड़मे। अहाँ पालतू बनि जेबै तऽ ओ मालिक के चिंता छै, जकरा कखन सानी देबाक चाही, कखन घर से बाहर करबै, कखन एकर सेजट करबै, कखन एकरा देह पर मे झोली देबै, आ यदि कहीं एकरा सर्दी बुखार भऽ गेलै तऽ कखन एकरा दवाइ देबै, आ समय समय पर मालिश सेहो हेतै ओहि जानवरके। आ जे रोड पर घुमि रहल है, ककरो जातमे घुसि जेतै। कखनो कालके तऽ फालतू लोक सबके खाय पीबै लए बेसी चीज भेट जाइ छै। देखबै साँढ़ सबके खेतमे चरि लेलक तऽ पूरा खेत सुड्डा कऽ देलक, लेकिन जखन मालिक पकड़ा जाइ छै तऽ मारि लाठी से ओकरा गतनि दै छै। वएह बात। ताहि दुआरे कहिया भगवान के शरण में जेबै? जहिया समय बीत जेतै तहिया। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भोला बाबा कहै छथिन, आओ। इमर भरत जी महाराज जखन भगवान के चरण पादुका लऽ के गेलखिन, नंदीग्राम में स्थापना केलथि। नित पूजत प्रभु पावरी प्रीति न हृदय समाति। भगवान से प्रार्थना कऽ के राजकाज चला रहल छथि। बड़ा संयमी पूर्वक ऋषि मुनि महात्मा के जो नियम छनि, ताहि नियम के रूल के फॉलो करे भरत जी महाराज नंदीग्राम में शासन कऽ रहल छथि। और इम्हर राम जी सोचै छथिन अपना मोन में, अब एहि जगह के त्याग कऽ देबाक चाही, कियाकि एतऽ अयोध्या के नर नारी सबके पता चलि गेलनि जे हम एतऽ रहि रहल छी। होने ओ कखनो आबि जेता, या जाहि जाहि जगह पर माँ, गुरुजी, जनक जी, सुनैना मैया, संगी साथी सब जे बैसलखिन, ओ टेंट घर सब जे बनलै, ओहि जगह पर जे जाइ छथिन, अपने आप ओ मोह आबि जाइ छनि मनमे। एहि जगह पर हमर कौशल्या माँ सुतै छलै, एहि जगह पर कैकेयी, जानकी जी हरदम आँखि से नोरे बहबैत रहै छथिन। जाकि ओहि ओहि जगह पर जाइ छथिन तऽ ओ याद आबि जाइ छै। तऽ भगवान सोचै छथि जे किछु एहन करी जे जानकी जीके अयोध्याके लोकसँ विस्मृति भऽ जाय, सांसारिक मोह समाप्त भऽ जाय। भगवानक भगत छी तऽ संसारक मोहके धीरे धीरे छोड़ैके प्रयास करबाक चाही, नहि कि मोह और बढ़ि जाय। मोह के धीरे धीरे त्याग करबाक चाही। मोह केना नष्ट हेतै? निश्चय कला पर, दृढ़ निश्चय कला पर। केवल कथेटा सुनला से नहि हेतै, ई अपना मन के मनाबऽ पड़तै जे संसारक मोह खतरनाक छी, हमरा एहिसँ बचबाक है। तो भगवान की केलखिन है? एक बार चुनि कुसुम सुहाए, एक बार कुसुम सुहाए, एक बार कुसुम सुहाए, एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए, निज कर भूषण राम बनाए, निज कर भूषण राम सुरपति सुत धरि पायस बेसा, सुरपति पायस बेसा। सठ चाहत रघुपति बल देखा, सठ चाहत रघुपति देसा। एक बार कुसुम सुहाए, एक बार कुसुम सुहाए। एक बार कुसुम सुहाए। एक बार सुनी कुसुम सुहाए। भगवान तो भगवान छिया। अब प्रभु चरित सुनहु अति पावन। इन्हें कहलखिन जे अब रामचरित सुनहु अति पावन। अब प्रभु सुनहु चरित अति पावन। भगवानक कथा सुनू। आ भगवान अखन की कऽ रहल छथि? करत जे बन सुर नर मुनि भाव। पढ़ि दहक। करत जे बन सुर नर मुनि भाव। भगवान की कऽ रहल छथि? मनुष्य रूप धारण कऽ के भगवान लीला कऽ रहल छथि। ई केना पचि सकै व्यक्ति के? देवराज इंद्र सब जखन भगवान एलखिन चित्रकूट, तऽ देवराज इंद्र सब आबि कऽ बड़ा प्रेम से भगवान के लेल बड़ा सुंदर पर्णकुटी के निर्माण केलखिन। इंद्र पुत्र जयंत सेहो संग में एलखिन, लेकिन हुनका ई बात नहीं पचलै। हमर पिता देवराज इंद्र और एकटा तऽ सामान्य राजकुमार के लेल पर्णकुटी बनबै लेलखिन, ई भगवान नहीं छिया। अगर ई भगवान रहिते तऽ हिनका लेल अलग से ककरो दोसर के बनबऽ पड़तै, ई अपने बना के तैयार कऽ दे, राजभवन बना देती। ई पर्णकुटी में रहे वाला कतौ भगवान हो? मोन नहीं मानलकै। सोचै छियन परीक्षा लऽ लै छियै। ई जे एलखिन परीक्षा लै लए, ओहि काल में भगवान की केलखिन तऽ जानकी जी के मन के बहलाबै के लेल, जानकी जी के प्रेम दै के लेल, स्नेह दै के लेल, जे पत्नी अपन सर्वस्व के त्याग कऽ लै छथिन, अहाँके यदि केओ कहै जे अहाँ अपना गाम के छोड़ि दियौ आ 2 महीना के लेल अपना सासुर में जाके बैस जाउ, तऽ भरि गाम हल्ला भऽ जेतै कि नहि भऽ जेतै? घर जमैया भऽ गेलै, भऽ जेतै ने हल्ला? आ कहीं सासुर चलि जाउ तऽ कतेक लोकके जे छै से उड़ीस काटऽ लगै छै, कतेक तऽ मिरचाइ लागि जाइ छै सासुर। लेकिन इहो तऽ सोचियौ जे केओ अपना घर के छोड़ि कऽ अहाँ घरमे एलै हँ ने? केओ अपन माय बाप के त्याग कऽ के अहाँ घरमे एलै हँ ने? अहाँ सब जतऽ बैसल छियै माताजी सब, अपना अपना घर के छोड़ि के एलियै ने कि नहि एलियै? अपन नैहर के सुख सर्वस्व के त्याग केलियै ने? माता के पिता के त्याग केलियन कि नहि केलियन? अगर केओ कहि दो जे जहिना हम त्याग केलहुँ तऽ अहाँ एको साल के लेल अपना घर के त्याग कऽ दियौ, हेतै त्याग कयल लोक? भगवान सोचै छथिन जे जानकी जी हमरा लेल सर्वस्व सुख के त्याग कऽ लेलथि, हुनका तऽ सुख हमरे देबाक चाही। लेकिन वनवासी राम लगमे कोनो भी वस्तु नहि छै। राम जी लगमे गहना गुड़िया और कपड़ा नहि छनि जे देथिन। लेकिन मानदान के लेल जरूरी नहि छै गहने गुड़िया हेतै तखने मानदान हेतै। मानदान तऽ जाहि अवस्थामे छी, जाहि व्यवस्थामे छी, अहाँ ओहि व्यवस्थामे अहाँ मानदान कऽ सकै छी। तऽ भगवान अपने से फूल चुनि कऽ अंग अंग के गहना बना कऽ जानकी जी के धारण करा देलखिन। सीता पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर। स्फटिक एकटा शिला रहे, ओहि शिला पर में बैसा के भगवान बड़ा प्रेम पूर्वक सीता जी के गहना पहिरा रहल छै। कथी के गहना? एक बार चुनी कुसुम सुहाए। रसिक जन सब कहै छथिन चित्रकूट में भगवान राम जी जानकी जी के संग 99 बेर रास केलथि, महारास। कै बेर केलथि? 99 बेर महारास केलखिन। एकटा रास बचि गेलनि जे आबि कऽ वृंदावन में भगवान केलथि। रामो जी रास केलखिन, जानकियो जी रास केलखिन। रासलीला की छियै यौ? रासलीला उत्सव छियै, रासलीला सत्संग छियै, प्रेमक ओ पराकाष्ठा छियै जाहिमे प्रिया प्रियतम सरकार एक दोसर में प्रवेश कऽ जाइ छथिन, ओकरे नाम छियै महारास। जाहिमे संसारक ज्ञान नहि रहो वएह छियै महारास। प्रेम लीला के नाम छियै महारास। जयंत के मन में शंका पैस गेलनि, ई भगवान नहीं छिया। और भगवान बड़ा प्रेम पूर्वक जानकी जी के श्रृंगार क के आ पाछू में जखन भगवान गजरा लगबैत रहथिन माथा में, ओहि काल में सीता चरण चोच हति भागा, सीता चरण चोच हति भागा, सीता चरण चोच अति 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 भागा। मूढ़ मंद मति कारण कागा, मूढ़ मंद मति कारण आगा, चला रुधिर रघुनायक जान, चला रुधिर रघुनायक जान, सीक धनुष सायक संधान, सीत धनुष सायक। जानकी जी के चरण में आबि के चोंच मारि देलखिन कौआ के बेख भेष बना के। देखियो जकर बुद्धि छोट रहे छै ने, ओकर ओकर कपड़ो लत्ता रहे छै छोटे सनक। जकर सोच नीच हो ओकर सबटा व्यवहारे नीच सनक होइ छै। तऽ सोच खराब भऽ गेलै तऽ कोन रूप धारण कऽ के कौआ के रूप बना के। आ कौआ के चांडाल कहल जाइ छै पक्षी में। चांडाल किया कहल जाइ छै? ओ अहाँके अंगना के रोटी लऽ के तऽ भागि जेबे करत, लेकिन ओ बिष्ठा सेहो खा लै छै। चाणक्य जी कहै छथिन चाणक्य नीति में, किन्न खादंती वायस, कौआ क्या नहीं खा सकता है, कौआ क्या नहीं खा सकता है। किन्न कुर्वन्ति योषितः मद्यपाह किन्न जलबन्ति किन्न खादन्ति वायसा कवयः किन्न पश्यन्ति। कवि की नहीं लिख सकै छै, कवि के सामर्थ्य छै, ओ किछु लिख सकै छै। जहां न पहुंचे रवि वहां पहुंचे कवि। मानसरोवर के तट पर जाके आ ओतुका कमल पुष्प के दर्शन कऽ के आबि के ओकरा रचना कऽ सकैए। कवयः किन्न पश्यन्ति। कालिदास जी किया मारल गेलथि? भोजराज के पत्नी के जांग पर तिल छनि, ओकरो वर्णन कऽ देलखिन ओ। कालिदास जी जे मारल गेलखिन से केना मारल गेलखिन? कालिदास जी के बेसिया मारि देने छै। कालिदास जी जखन भोजराज, भोजराज कहाँ राजा भोज कहाँ गंगू तेली, राजा भोज के पत्नी के जखन वर्णन करऽ लगलखिन श्रृंगार रस में, तऽ इहो रचना कऽ देलखिन हुनका जांग पर में तिल छै। ज्योतिष शास्त्र में ई छै पूरा, एहि तरह के हेतै तऽ एहन गुण हेतै, एहि तरह के हेतै एहन हेतै। भोजराज के बड़ा शंका भऽ गेलनि, हिनका केना पता चलि गेलनि हमर पत्नी के जांग पर तिल छनि। तऽ मोन तऽ भेलनि मृत्यु दंड दऽ दियनि, लेकिन ब्राह्मण छिया, देश निकाला दऽ देलखिन। आबि जाइत जाइत देश के अंतिम सीमा पर एकटा वेश्या के घर रहे, ओते जाके रात्रि विश्राम केलथि। ओहि काल में पड़ोसी राज के पता चललै जे कालिदास जी नहीं छथिन, एहि राज्य के हड़पी केना, तऽ एकटा प्रश्न पठेलकै, एकर यदि उत्तर नहीं देब तऽ हम राज्य छीन लेब अहाँके। राजा घोषणा केलखिन एकर उत्तर जे कोनो प्रजा के व्यक्ति देत आधा राज्य दऽ देबै ओकरा। ककरो नहीं पता चललै। बेसिया के पता चले तऽ बेसिया जा कहलकनि तऽ कालिदास जी लिख कऽ दऽ देलखिन ओकरा ओकर उत्तर। बेसिया जा कऽ देलकनि, ओकरा बड़ा इनाम भेटलै। लेकिन राजा के मन मे भेलनि जे बेसिया के केना एकर उत्तर पता चललै। बेसिया जे धन सम्पत्ति लऽ कऽ अबैत रहै ओकरा भेलै जे कहीं यदि राजा के भनक लागि गेलनि, ई अपना घर मे कालिदास के शरण देने छनि तऽ हमरो मरवा देता। ओ वंशूतल में आबि कऽ गर्दन काटि देलकै। कालिदास जी के मौत बेसिए के हाथ से भेल रहे। बड़का बड़का विद्वान सबके मृत्यु बड़ा विचित्र ढंग से भेलनि। पाणिनि के मृत्यु मगरमच्छ से भेलनि। कात्यायन के मृत्यु सिंह से भेलनि। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो मृत्यु देख लियो। आइ काल्हि यदि कतहु भऽ जाए एक्सीडेंट तऽ लोक एना छलै तऽ एना भऽ गेलै, अरे एना एना से नहि होइ छै भाय। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। विधाता ब्रह्मा जी जाहि माध्यम से लऽ जाय चाहथिन जकरा, ओहि माध्यम से ओकरा जाय पड़तै। डाक बचन सुनै छी ने, हुनका रहनि जे टीक ओझरा जेतनि जाठिमे, पोखरिमे जे बीचमे स्तंभ होइ छै ओकरा लोक जाठि कहै छै ने, की कहै छै? जाठे कहै छै। ओहिमे टीक ओझरा जायत। ओ डाक की केलनि तऽ अपन सबटा टीक कटा के एकटा केवल जे छै से फुनगी राखि देलखिन, एकटा पतरकी। ठीक रहबे नहि करत, ओझरेबे नहि करतै। और एक दिना गेलखिन हेले ले, संगी साथी सब कहलखिन और कनि आगू बढ़ू ने, चलू ने। कहलखिन नहीं नहीं हम नहीं जायब उम्हर। अरे चलू ने भाई, किया हम सब छी ने। आ एकटा टीक में कतौ जाँठ में फंसे ओहि तो जाँठ लग में पहुंच गेलखिन, टीक ओझरा गेलै। काल तऽ काल छी, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, को सिंहासन बंद चले को चढ़े जंजीर। एक न एक दिन जाइए पड़ते सब। जानकी जी के चरण में चोंच मारि देलखिन, अर्थात बल के परीक्षा ले के लेल। चला रुधिर रघुनायक जाना, चरण से जाके रक्त बहा लगले। भगवान के भेलनि, देखलखिन भगवान। एहि जगत में भगवान सबके मानै छथिन, लेकिन जानकी जी एहन ककरो नहि मानि सकै छथिन। अतिशय प्रिय करुणा निधान की। आब कहबै जानकी जी के किया बेसी मानै छथिन? एहि जगत में जतेक भक्त छथिन भगवान के, ताहिमे जानकी जी के प्रथम स्थान छै। जानकी जी सनक जानकी जी टा भऽ सकै छै, दोसर नहि। भगवान की कहलखिन, जानकी अहाँके तऽ नैहर है, अहाँ जनकपुर चलि जाओ। आइ यदि बर के कोनो चीज के दंड भेटो तऽ की पत्नी भोग करते अखुनका समय में, वर्तमान समय में? देखाओ तऽ हमरा कनी। या पत्नी के दंड भेटते तऽ पति भोग करते? नहीं करते भोग। लेकिन जानकी जी कहलखिन जे हम मिथिला के बेटी छी, और हम यदि अहाँके छोड़ि के मिथिला चलि जायब तऽ हमर माँ हमरा कहने रहत ओहि कालमे, तोहर एकेटा धर्म छियौ, स्वामी के सेवा केने, स्वामी के छाया जकाँ पाछू पाछू चलने। ताहि दुआरे हम सुख भोग नहि करब। अहाँ सुखमे रहब तऽ सुखमे रहब, अहाँ दुखमे रहब तऽ दुखमे रहब। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो भगवान बड़ा क्रोध हलनि और क्रोध में आबि के जे छै से जयंत परम भगवान ब्रह्मास्त्र चला देलखिन। ओहि कुश के खोटि के जयंत के जगत में कियो रक्षा नहीं केलकै महाराज, कियो रक्षा नहीं केलकै। जयंत अपना पिता लग में गेलै, पिता कहलखिन नहीं चिन्है छियौ तोरा सनक बेटा के, तोरा सनक बेटा लए के की हैत, तू तो वंश के नाश कर देलक। जिनकर सेवा पूजा करबाक चाही आ तिनकर जे छै से तू बड़ा कष्ट भेलनि इंद्र के। इंद्र बड़ा डटलखिन। अंत में देवर्षि नारद जी के दया लगलनि और देवर्षि नारद जी उनका प्राण बचा दिलखिन। नारद देखा बिकल जयंता, नारद देखा बिकल जयंता, नारद देखा बिकल जयंता, नारद देखा बिकल जयंता, लागी दया कोमल चित संता, विकल जयंता। लागे दया को मल चित संता। लागी दया को मल चित संता। काहू बैठन कहा न ओही। काहू बैठन कहा ओही। राखी को सकई राम कर द्रोही। राखी को सकई राम कर द्रोही। आतुर सभय कहे सिपद जाई, आतुर सभय आई। त्राहि त्राहि दयाल रघुराई। आई पाई दयाल रघुराई। सुनी कृपाल अति आरत बानी। सुनी कृपालु आरत बानी। एक नयन करी तरा भवानी। एक नयन करी दया भवानी। नारद देखा विकल जयंता। नारद देखा विकल जयंता। नारद देखा विकल जयंता, लागी दया कोमल चित संता। एहि जगत में भगवान के दया जना छनि तहिना दया संत के सेहो छै। नारद देखा विकल जयंता, जखन कियो रक्षा नहि केलकै, एतऽ तक कि ब्रह्मोजी नहि रक्षा केलखिन जयंत के, आइ जयंत के बुझा गेलै जे जतऽ जतऽ गेलै ततऽ ततऽ पाछू पाछू ब्रह्मास्त्र। गोस्वामी बाबा कहै छथिन, मातु मृत्यु पितु समन समान, मातु मृत्यु पितु समन सुधा होय विष सुनु हरि जान, सुधा होय मातु मृत्यु पितु समन समान। सुधा होय विष सुनु हरि जान। मित्र करे सत रिपु के करनी, मृत्यु करे ताकह विबुध नदी बैतरनी। नारद देखा विकल जयंत, नारद देखा विकल जयंता। लागी दया कोमल चित संत। दया कोमल चित संता। नारद देखा विकल जयंता, लागी दया कोमल चित संता। गोस्वामी बाबा कहै छथिन जे जे भगवान से विमुख छथि, जो रघुवीर विमुख सुनु भ्राता, हुनका लेल गंगा जी वैतरणीक समान भऽ जाइ छथि। हुनका लेल मित्र सैकड़ो शत्रुके समान भऽ जाइ छथिन। हुनका लेल अमृत जहरके समान, हुनका लेल माता मृत्युके समान और पिता यमराजके समान भऽ जाइ छथिन। केओ रक्षा नहि केलकनि। भगवान कहलखिन, की देखै लए गेल छलह? तऽ भगवानके प्रभाव देखै लए गेल रहियनि। कहलखिन, कोनो बात नहि, चल आब स्वभाव केहन छनि भगवानके से हम तोरा देखबै छियै। प्रभाव देख लेलक? हँ, देख लेलनि कि आब तऽ सब कर्म भऽ गेल, आब चलब स्वभाव केहन छै। किछु नहि करबाक छै, जानकी जी के जाके चरण पकड़ि लिअ। जाके जानकी जी के चरण पकड़ि लेलखिन आ जाके जानकी जी के चरण पकड़लखिन। आब जानकी जी निहोरा करै छथिन रघुनंदन जी से, सरकार क्षमा कऽ दियौ, जयंत हमर पुत्र के समान है, हिनका वध नहि करियौ ना। भगवान कहलखिन, अहीं के चरण के देखै छियै, नोचि के चलि गेलथि, पैर के नोचि के भागि गेलथि, अहाँ हिनकर पैरवी करै छी। कहलखिन, कोनो बात नहि, की हेतै, बच्चा छै अनजान। भगवान कहलखिन, चलू आब अहाँके बात तऽ नहि काटि सकै छी, लेकिन एक नेत्र तऽ जरूर हम फोड़ि देबै। हम हमर ब्रह्मास्त्र तऽ अमोघ है। एक नयन करतजा भवानी, एकटा आँखि फोड़ि देलखिन। ताहि दुआरे हमर अहाँके जे बहिन छथि, हमर अहाँके जे किशोरी जी छथि, हुनकर जे चरणमे रहै छथिन, देखियौ भगवान तऽ सबही नचावत राम गोसाई नाचही नर मरकट की नाई। तऽ सुनलियै आइ तक सुनली कहियो जे सबही नचावत जानकी? जानकी जी एतेक कोमल छथिन, राधा रानी एतेक कोमल छथिन, ओ सदैव कृपे करै छथिन, ओ ककरो नचबै नहि छथिन। ई नचबै वाला काज तऽ ठाकुर जी के छियै, ई तऽ नटखट छथिन कनि। जखन जीवन में बेसी लागे जे आब बड्ड नचि लेलहुँ तऽ जाके किशोरी जी के कहि दियौ, उपराग दऽ दियौ, अहाँके जे प्राण प्रियतम छथि से हमरा बड्ड नचा रहल छै, कनिक बेर कहियौ ने कनि आब समटै के लेल, बावट समटू आब। हे देवी कलजोर करै छी भावट अपन समारू, नहि कनि कहियौ ने सरकार के हमरा सब पर कृपा करथिन। अहाँ कोनो ककरो लाखो देवी देवता कहीं बात कहि देबनि, भऽ सके भगवान इग्नोर कऽ देता, लेकिन जे दिन जाके जानकी जी, किशोरी जी, राधा जी के ई बात कहि देबनि जे आब हम बड्ड नचलहुँ, आब कनि कहियो ने समटे के लेल सबटा खेलक, तऽ तुरंते महाराज बॉन्ड पेपर पर में राधा रानी साइने कऽ दै छथिन सीधे। आब एक बेर यदि अहाँ हुनका दिस केलिए किछो तऽ देख लेबै तकर। तैं अपना सब एहिठमा रसिक जन सब कहै छथिन, बड़ा सुंदर, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, चारू दुल्हन दशरथ के नंदन अद्भुत रूप बिहारी, चारू दुल्हन दशरथ के नंदन अद्भुत रूप बिहारी, ओ भेला मगन मन नर और नारी, हेलो मगन हम सब नर नारी, ओ पाहुन रघुबर, अनुधारे। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी। जानकी जी के नेहोरा कला पर में जय जयंत के मृत्यु दंड न्याय के मांग छे, लेकिन भगवान हुनका अभयत्व दऽ देलखिन। भगवान के लीला कथा आगू बढ़ै छनि। भगवान अत्रि ऋषि के आश्रम पर एलथि। अत्रि ऋषि बड़ा स्वागत केलखिन। भगवान जानकी जी के पहले से सिखा देलखिन, जानकी जी अहाँ अयोध्या के तो पुतोह छियै ने, लेकिन एहिसँ पहले अहाँ अत्रि जी के पुतोह छियै, से याद रखबै बात के। कियाकि एक बेर अत्रि जी के पुत्र बनि कऽ हमरा सेहो आबऽ पड़ल है दत्तात्रेय बनि कऽ। अनुसुईया अहाँके साउस छियै, से कनि मर्यादा के राखि के। अनुसुईया के पद गही सीता, बड़ा स्वागत केलखिन। मिली बहोरी सुशील विनीता, विनती करी मुनि नाय सिरु, कह कर जोरी बहोरी, चरण सरो रुहनाथ जणी, कबहु तजे मति भोर। भगवान के बड़ा दिव्य स्वागत केलखिन। नमामि भक्त वत्सलम कृपालुशील कोमलम, भजामि ते पदाम्बुजम अकामि नाम सुधाम। भगवान के बड़ा दिव्य स्वागत केलखिन। अत्रि मुनि अनुसुईया मैया केहन परम तपस्वी तपस्विनी छथि जे ओहि प्रांत में कतौ जल नहीं रहे, एक बूंद जल नहीं रहे, बहुत दिक्कत होइ छलै। लेकिन 10 वर्ष सहस्राणि या तप्तम अहम महत्तप, अनुसूया व्रतेस्तात प्रत्युहाश्च विनर्भित। ओहि अकाल के शमन करे के लेल एक बेर अत्रि जी तपस्या पर बैस गेलखिन। 10,000 वर्ष तक तपस्या केलखिन। आइ अचानक प्यास लागि गेलै। अनुसुईया से कहलखिन, अनुसुईया प्यास लागि गेल हमरा। अनुसुईया बुझै छथिन जे जंगल में कतौ जल नहि छै, लेकिन तैयो विदा भऽ गेलखिन। अपना सब ओहिठाम यदि कोनो चीजके डिमांड करियौ, अहाँके एतनो दिमाग नहि अन्य छियै घरमे जे मांगि रहल छियै। यदि कहि दियौ जे कनि लाउ कनि इलायची तऽ रखने छियै हिनके दऽ देलहुँ, सेहनता पुरि गेल। सएह ने होइ छै भाषा। शास्त्र तऽ कहै छथिन अगर घरमे कोनो वस्तु नहि है तैयो अपना स्वामीके जल्दी नहि कहबाक चाही। जखन अपनासँ नहि हुए तखन स्वामीके कहबाक चाही। ई आदर्श पतिव्रता नारीके धर्म छियै। अहाँके भले एखन मिरचाइ जखन लगैत हैत लागि गेल हेतै कते लोकके, बुझै छियै हम, लेकिन भले लागि गेल हुए, लेकिन आदर्श पतिव्रता धर्म के यदि पालन करबै जाहिसँ ब्रह्मो विष्णुके डर होइ छनि, तऽ ओहिके लेल तऽ कनि तपस्या तऽ करऽ पड़तै ने। अहीँके पद प्रतिष्ठान आगू बढ़त। हम लहरि तऽ फेंक दै छै, भले जार मास रहो, लेकिन तो दऽ देने हेतै। हमरे सबके कहि रहल छै। अनुसुईया विदा भऽ गेलखिन कमंडल लऽ कऽ। अनुसुईया विदा भेलखिन, जखन 2-3 कोस गेलखिन कतौ जल नहि भेटलनि, गंगा जी के दया लागि गेलनि। महान पतिव्रता नारी छथिन, शिव महापुराण में हिनकर कथा वर्णित छनि। गंगा जी पाछू राधे राधे जय सिया सुकुमारी आबि गेल छथिन। आइ मिथिलाक अत्यंत धिया सिया प्रसिद्ध लोक गायिका जनक नंदिनी जी सेहो भगवान के सेवा करे लए आयल छथिन। अंत में सब गोटे हिनकर नामे छनि जनक नंदिनी जी। एक बेर कनि झमटगर ताली बजा दियौ ने, आबि गेल छै। तऽ कहै छथिन महाराज कतऽ प्रसंग रहे। हाँ, गंगा जी पाछू पाछू अनुसुईया के प्रकट भऽ गेलखिन, लेकिन अनुसुईया के मंजूर नहीं छनि जे गंगा जी हमरा जल दऽ दैत, कियाकि हमर स्वामी बुझि जथिन ई अपन तपोबल के प्रकट कऽ के पानि आनि कऽ दऽ देलक हमरा। कहलखिन नहि कोनो बात, हम एतऽ प्रकट होइ छी खादमे, अहाँ जल लऽ कऽ जाउ आ जाकऽ स्वामीके। तऽ स्वामी जे पीलखिन तऽ जेना विद्यापति बुझि गेलखिन जे ई सामान्य जल नहि गंगा जल है, तहिना अत्रि जाके पीलखिन तऽ कहलखिन अनुसुईया ई तऽ सामान्य कोनो पोखरक पानि नहि छी, ई इनारक पानि तऽ नहि छी, साक्षात गंगा जल पिया देलहुँ हमरा। एकर मतलब अहाँ तपोबल के द्वारा हमर सेवा केलहुँ। कहलखिन नहि सरकार, एहिमे हमर कोनो तपोबल नहि, गंगा जी स्वयं उपस्थित भऽ कऽ कहलखिन चलू जाकऽ देखो हमरा बस के झूठ बजैत होइ। अनुसुईया कहि देने रहथिन गंगा जी के जे जाबे हम नहि आबी ताबे तऽ से जेबै नहि, अहाँ एते रहबै। ओ जे गड्ढा रहे खाए, ओहिमे गंगा जी रहथिन। अत्रि के से नोर बह लगलै, धन्य छी हम जे अहाँ सनक पत्नी हमरा भगवान देलथि। दुनू गोटे ओतऽ स्तुति केलखिन गंगा जी के। तो वएह गंगा जी ओतऽ जे छै से बड़ा प्रेम पूर्वक जे छै से ओतऽ निवास केलखिन। वएह अत्रि कूप रहे। भरत जी महाराज जो सबटा जे सामग्री लऽ के एलखिन हेँ, अत्रि कहलखिन हेँ जे इनार में जाके सबटा अहाँ राज्याभिषेक के सामग्री दऽ दियौ, ऐसे भरत कुंड के नाम से विख्यात भऽ जेतै। वह भरत कुंड छी और वह गंगा जी जो तब प्रवाहित भेलखिन हेँ से मंदाकिनी के नाम से प्रसिद्ध भऽ गेलखिन। बोले प्रेम से मंदाकिनी मैया की जय। बड़ा दिव्य वस्त्र आभूषण सब दिलखिन। दिव्य ददौ कुंडले द्वे निर्मिते विश्वकर्मण, दूटा कुंडल दूटा सुंदर वस्त्र दिलखिन जे विश्वकर्मा जी देने रहथिन, जकरा कहियो साफ करे के आवश्यकता नहीं पड़े छलै। जल से धो दियो बस भऽ गेलै, ओहिना चक चक करैत रहै छलै, पवित्र रहै छलै। तऽ दिव्य वसन भूषण पहिराए जे नित नूतन अमल सुहाए। ई गहना दै के परंपरा, साड़ी दै के परंपरा, ई मिथिले के परंपरा छै। बेटी जखन अबै छथिन घरमे, पुतोह जखन अबै छथिन घरमे, तऽ हुनका सम्मान कयल जाइ छनि। एक तऽ बेटी छथिन, मिथिले हिनको नैहर छियनि, हिनको नैहर छियनि, एकटा तऽ ई बात, आ दोसर बात जे पुतोह सेहो छथिन पूर्व जन्मके, एहि दुआरे बड़ा प्रेम पूर्वक जे छै से वस्त्राभूषण सेहो देलखिन। पहिले मानदान तखन शिक्षा। आब की छै, पहिले शिक्षा देबो, मानदान बादमे करबो। पहिले कथी मानदान। जानकी जी के पहिले खूब मानदान केलखिन। आब कहै छथिन हे जानकी जी, अहाँके एकेटा धर्म है। की धर्म है? एक ही धर्म एक व्रत नेमा, एक ही धर्म एक ही धर्म एक व्रत नेमा, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा, काय वचन मन पति पद प्रेमा, धीरज धर्म मित्र अरु नारी, धीरज धर्म मित्र अरु नारी, आपद काल बड़की है चारी, आपद काल बड़की है चारी, वृद्ध रोग बस जड़ धन हीना, वृद्ध रोग बस जड़ धन हीना, अंध बधिर क्रोधी अति दीना, अंध बधिर क्रोधी अति दीना, ऐसो पति कर किए अपमाना, ऐसो पति कर नारी पाप पुर दुख नाना, नारी पाप जम एहि संसार में हे जानकी जी, मातु पिता भ्रात हितकारी। My बाप बड मानै छथिन, भाय बड मानतै अहाँके, मित्र अहाँके बड मानतै, लेकिन जे सुख व्यक्ति के अपना पति से प्राप्त होइ छै ककरो से प्राप्त नहीं होइ छै। विपत्ति काल में चारि गोटे के पहचान छै, धीरज धर्म मित्र अरु नारी। धैर्य धर्म मित्र और नारी। विपत्ति काले गृहिणी परीक्षा, धनंजय हाटक सम परीक्षा, रणांगणानाम रणे परीक्षा, विद्यावताम भागवते परीक्षा। विद्वानक परीक्षा भागवत में, योद्धा के परीक्षा रणभूमि में, स्त्री के परीक्षा विपत्ति में, मेला घूमे काल में नहीं, गहना सोना के परीक्षा अग्नि में, असली सोना छियै कि नकली छियै आगि में देल जाइ छै ओकरा। तहिना स्त्री के परीक्षा छै विपत्ति में। अहाँ कहि सकै छियै जे हमर बर एहन नहि छथि, हमर बर मनुख नहि छथि। ओ तऽ बियाहके 3-4 सालके बाद लोकके पता चलै छै मनुख नहि छथि, ताहि दुआरे हम हुनका संगे एना व्यवहार करै छी। लेकिन धर्मशास्त्र के देखियौ, धर्मशास्त्र के निर्णय अलग छै। धर्मशास्त्र धर्मशास्त्र छी, धर्मस्य तत्व निहितो गुहाया। अहाँ कहि सकै छी हमर माय बाप बढ़िया नहीं है, लेकिन वो धर्मशास्त्र नहीं मानते बात के। मेघनाद पिता के वचन मान के गेलखिन भगवान से युद्ध करे ला, सबटा बात बुझैत, कियाकि हुनका लग पुत्रक धर्म रहे। तो कहलखिन जे महाराज भले पति वृद्ध होय तैयो हुनकर अपमान नहीं करियो। वृद्ध रोग बस जड़ धन हीना। कोन पति के अपमान है जकरा लग में रुपया नहीं हो? हमर बर तऽ निकम्मा छै, बैसल रहै छै, किछु नहि करै छै, सरकार कोनो कर्मक नहि छै। ठीक छै भाई, धनहीन यदि मूर्ख छथिन तऽ जड़ छथिन, चाहे रोगी छथिन, चाहे आन्हर छथि, चाहे बहिर छथि, चाहे क्रोधी छथि, चाहे अत्यंत दीन छथि, कहलखिन तैयो एहनो पतिके अपमान नहि करबाक चाही। एहनो पति के अपमान करे वाला के नरक में जा पड़े छै। तो स्वामी के अपमान करे वाला के तो नरक में जा पड़े छै। देवी भागवत में एक प्रसंग छै महाराज, सत्यवान और सावित्री के प्रसंग छै। ओहि प्रसंग में कहै छथिन व्यास भगवान जे जे स्त्री अपना स्वामी के कोप दृष्टि से एना के देखै छै, कोप दृष्टि से आँखि लाल कऽ के, एकटा होइ छै प्रेम भाव में कहियो काल अपन चलैत रहलै, अलग बात भेलै, लेकिन अत्यंत कुपित भऽ के जे अपना स्वामी के जे नेत्र से ओ देखै छथिन, कनि इको कम कऽ कहलका, ओहि स्त्री के नेत्र निकालि लै छथिन। जम जमपुरी में गिद्ध सब आबि कऽ आँखि निकालि लै छै और ओहि स्त्री के 7 जन्म बिलाड़ि, 7 जन्म कुकुर, 7 जन्म गधा में जन्म होइ छै और अंत में 7 जन्म विधवा बन के जन्म लै छै, तखन अंत में हुनकर ओ पाप नष्ट होइ छै। लिख देलखिन हरेक व्यक्ति के दंड निर्धारण कयल गेल छै। हम पाप करबै तऽ हमरो भोग करऽ पड़तै, अहाँ करबै अहूँ करऽ पड़तै। ई विचार छै बियाह से पहिले जे हमर बर नीक छथि कि खराब छथि, ई बढ़िया जकाँ भाँज पता अपन जे छै से पहिले लगा लिअ। लेकिन जखन गठबंधन भऽ गेल ओहिके बाद कोनो चांस नहि है। Once time is gone, he will not return. जो चला गया सो चला गया, जो चला गया सो चला गया, वापस नहीं आएगा। ताहि दुआरे स्वामी के सेवा केनाइ परम धर्म है। तो सोचियो, स्वामी के सेवा के यदि केनाइ परम धर्म छियै तऽ स्वामी के जे जन्म देलखिन तिनकर सेवा केनाइ कते धर्म? ओहो से पैघ धर्म छै सास ससुर के सेवा केनाइ। अहाँके दृष्टिकोण में अहाँके लागि रहल है जो गड़बड़ छै। स्कंद पुराण में देलखिन जे माता पिता और गुरु जे छथिन ने, ओ शिक्षक के काज करै छथिन, ओ शिक्षक छथिन। आ जे शिक्षक खाली मीठ मीठ गप कहैत रहथि तऽ बुझियौ दुर्गुण शरीर में प्रवेश कऽ जायत अहाँके। विद्यार्थी गलती करते और गुरुजी नहीं ओकरा मना केलखिन, गड़बड़ेते। तो सास ससुर जे छथिन ओ माता पिता छथिन। अपन माता पिता तऽ अपन माता पिता छथिन, हुनका त्याग केलाके बाद सास ससुर माता पिता भऽ जाइ छथिन। तऽ सादर सास ससुर पद पूजा, नारी धर्म एहि अन्य न दूजा। स्त्री के धर्म छियै अपन सास ससुर के सेवा करे। गरुड़ पुराण में ताहि दुआरे देलखिन है जे पुतोह अपना सास के गैर पढ़ै छथिन हुनका दू मुखी साप में जन्म भऽ जाइ छै और ढील में जन्म भऽ जाइ छै। दूटा जन्म देलखिन। ढील में माथा में ढील भऽ जाइ छै, एना के लेल पुट पुट आड़ैत रहलो आ दू मुखी साप 6 महीना एम्हर घुसकैत रहू, 6 महीना एम्हर घुसकैत रहू। लेकिन कतौ भी धर्मशास्त्र में अहाँके ई नहि भेटत जे माता पिता यदि गैर पढ़लखिन पुत्र के तऽ हुनका कोन नरक में जा पड़लनि, सास ससुर गैर पढ़लखिन तऽ हुनका कोन नरक में, ई नहि भेटत अहाँके। कियाकि ओ गार्जन छथिन। गार्जन अगर कठोर हेथिन तऽ हुनका कई कई के नरक में जा पड़लनि। यदि नरक में जा पड़तनि तऽ कैकेयी राम जी के बोन दऽ देलखिन। आइ तक कतौ सुनलियै जे कैकेयी के ओहिके लेल हुनका प्रायश्चित करऽ पड़ल हन? कतौ देखाउ तऽ हमरा। शांतनु के कारण भीष्म पितामह प्रतिज्ञा कऽ लेल बियाह नहि करब, कतौ देखलियै आइ तक शांतनु के प्रायश्चित करऽ पड़ल हन? नहि, कतौ नहि अहाँ देखने। हाँ, अपराध के देख के यदि अहाँ नहि बजबै, ध्रुव जी महाराज के जखन घर से निकालल गेलनि, उत्तानपाद नहीं बजलखिन तो उनका 6 महीना प्रायश्चित जरूर करऽ पड़लनि हुनका, कियाकि ओतऽ सत्य और असत्य के बात रहे, धर्म अधर्म के बात रहे ओतऽ। लेकिन अहाँ ई नहीं देखबै। तैं अपना से ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ति कते दिन के लेल जिंदगी भगवान देलखिन हुनका, अहाँ साउस ससुर के सेवा करब, माता पिता के सेवा करब, अहीं के लोक परलोक सबटा सिद्ध भऽ जायत, सबटा सुख के प्राप्ति हैत। भले अहाँके जीवित में अहाँके गैर पहिर दैत, लेकिन जखन मृत्यु के समय एतनि तखन हुनका आँखि से नोर बहतनि। ई हम दृश्य देखने छी हमरा गाँव में। हमर बाबा के जे नानी गाँव भालपट्टी, तऽ ओहि वंश में जे हमर सबके जे बोहिन हेतै तऽ हुनकर विवाह हमरे गाँव छियै, हम ही विवाह हुनकर करेने रहियै। हुनकर साउस बड़ा कड़क रहथिन, दूटा पुतहु तऽ बड़की रहै छलखिन बाहरे में बेसी काल, छोटकी गाम पर रहै छै। जे लग में रहतै तकरे ने बजैत हेतै कि सुख हेतै, जे दूर में छै तकरा की हेतै। बड बजथिन ओकरा, लेकिन तैयो ओ अहाँके सदैव कहियो जाय कहै कहे कोनो बात नहि, अहाँ आँखि कान मुनि कऽ सेवा में लागल रहू। सत्य के जीत होइ छै, अगर अहाँ सत्य पर रहबै ने तऽ सत्य के जे छै से जीत हेतै। सत्यमेव जयते नानृतम सत्येन पंथा विदतो देवयानः येना कर्मंत ऋषियो ह्याप्त काम यत्र तत् सत्यस्य परमं निधानम, उपनिषद में देलखिन। अहाँ लागल रहबै। और जखन हुनकर अंतिम समय एलनि तऽ हमरा भोर में 4 बजे फोन आयल, सुतल रही। आब हम फोन के जे छै से भोर के बंद कऽ दै छियै ओना, कियाकि बड़ा अखन पी एच डी क्लास तलास चलैत रहै छै, किछु ने किछु सब रहै छै दालवा सब, तैं अपन राति के बेसी लेट के सुतै दुआरे अपन फोन के साइलेंट कऽ दै छियै या फ्लाइट कऽ देलहुँ। पहिले ओहिना रहै छलै। 4 बजे भोर में फोन आयल, एखने आबि कऽ गोदान करा दियौ। 4 बजे भोर में गेलहुँ तऽ कहलथि कनि गीतो सुना दियौ, गीता पाठ। गोदान तऽ भेबे केलै, तकरीबन हम 1 घंटा करीब हुनका गीता सुना देलियनि। ओहि कला में ओ बड्ड कनैत जीवते रहथिन, अंतिम समय रहनि हुनकर। डॉक्टर कहि देने रहनि हुनका जे बीमारी रहनि जे ई 10 दिन से बेसी नहि रहतनि, वएह बात रहै। तऽ सबके भेलै जे आब शायद तो कनि कनि के बड्ड कनथिन आ कहथिन अहाँके बड्ड आशीर्वाद दै छी हम, अहाँ अखंड सौभाग्यवती रहब, अहाँके जीवनमे कहियो कष्ट नहि हैत, अहाँके हम बड्ड कष्ट देने छी, हम बहुत कष्ट देने छी हम। ओ कानऽ लगथिन। ई दृश्य देखने छी हम। अपन अपन घरक बात कहै छी, हमर नानी बड़ा कड़क मूड के रहथिन अहाँके, हमर अपन नानी। हमरा गाममे दुइएटा तकवाली भेलखिन, एकटा हमर नानी और एकटा हमर छथिन अहाँके पितियो तऽ नाना छथिन बैजू बाबू। हुनकर जोरे नहि भेलै गाम के बाजत, ककरा सामर्थ्य छै। मरै काल तक जे छै से हमर मामा सबके जे छै से जमीन तथा के बंटवारा नहि भेलै। टोटल के मालिक हमर नानी छलखिन। हमर नानी हुनका भाय नहि रहै तऽ नैहर के दुलारू रहथिन, बड़ा हुनकर शासन चलै छलनि। हमरा सबके बड्ड बाजै छलखिन, बड्ड बाजै छलखिन। हमसब जेबे नहि करै छलहुँ अपन आ गाममे नानी गाम नहि जाय। आ नाम तऽ बुझते छियै, नाम तऽ बुझले है। अब नानी घर लगमे स्कूल, अब पानिए पीबै लए एलहुँ तऽ 20टा संगीके लऽ के एलहुँ पानि पीबै लए। ओहि नानीके कतहु मूड गरम नहि हो, अबैया तऽ असगर आयत, ई 20-20टा के लऽ कऽ अबैया। हमसब अपन झूलै छलहुँ अपन ओ कल पर मे, छोट पहिले कल नमहर तते दोइम दिए कल के बासर खुजि जाय तऽ नानी तमसा जाय। बड बाजे। आ ताहि पर से की भेलै तऽ बाबूजी कीर्तनिया लोक, कीर्तन भजन में बड़ा प्रेम बाबूजी के, भले नौकरियो रहे। कनि इको कम करू हल्का, राधे कनि इको कम करू। बाबूजी के जे छै से नौकरियो रहे तैयो कीर्तन भजन में बड़ा हुनका रहै छलनि, सब हरदम कीर्तन भजन गाम होइत रहै छलै। हमर ज्येष्ठ भ्राताश्री के ओतेक नहि रहै छलनि ओहिसँ लगाव। राधे। लेकिन हम सब दिन हुनका हमरा पढ़ैत रहैमे मोन लागल नहि कहियो, अखनो तक पढ़ैत पढ़ैत रहैमे मोन नहि लगैया। तऽ जे विद्यार्थीके नहि पढ़ैमे मोन लगै छै से तऽ खेलेबे केलक अपन चारू दिस, भरि दिन खेलै आ साँझके बाबूजी कीर्तन करै लए जाइ छै पाछू पाछू, बाबूजी कहैत पढ़ै लए बैसू, हम आबै छी कीर्तन कऽ कऽ। हम अपन हुनका पाछू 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 जखन ओतऽ पहुँच जाइए तखन ओ हमरा कहियो आइ तक बाजल नहि हेता कीर्तन के लेल, भजन के लेल। भले परीक्षा हो चाहे केहनो हो, लेकिन यदि हम कीर्तन में चलि गेलहुँ तऽ हमर पिताजी हमरा कहियो बाजल नहि हेता, यहाँ किया नहि पढ़लहुँ। हाँ, गाम पर बैसल छी तहन यदि नहि पढ़ू तऽ पढ़ि लिअ कनि। आबी तऽ माँ खूब बाजै, बापे जेना गबैया भऽ जाती। अहिना 10 11 बजे 12 बजे राति तक समस्या रहे जे हमसब यदि चोरा कऽ नुक्का कऽ अपन सुतियो रही बिना खेने हो तैयो ओकरा नहि मोन माने, 12 बजे में आबि कऽ वहाँ उठा देता, चल खाय ले चल पहिले। हम जे कही नहीं खायब आब तू अपन सुति रह, नहीं से तऽ नहीं हेतौ। आ जखन खेनाइ दऽ दे ताहिके बाद ढंग से डोज देने चालू, तऽ हम कही से बढ़िया नहिए खाय ले देता कि आगू में खेनाइ दऽ कऽ तखन डोज। नानियो के केओ कहि दे नहीं तऽ भऽ गेल कीर्तनिया, तऽ कहे हाँ हाँ जमाय जहन कीर्तनिया तऽ नहीं तऽ केहन। लेकिन जखन हुनकर समय आबि गेलनि अंतिम हमर नानीके, तो हमरा जखन भेंट करथिन तऽ कानऽ लगै छलखिन, बड कानै छलखिन। हमर भाईजी विवाह नहि करैत रहथिन तऽ ओ कहैत कि तू विवाह कऽ ले, कम से कम तोरा तऽ देख लेबो हम विवाह केने, ओ नहि करतो। हम कही पहले हम ही कह लिया, हाँ कोनो बात नहीं, हम कही छो कह ले। अंत समय में ओकर बड़ा मानदान एतेक स्नेह रहे तो हम कहलिए, हम जाइत रही जनार्दनपुर कथा करे ला, हम कहलिए नानी हम जा रहल छी कथा करे ला, एहि बीच में नहीं चलि जाब अहाँ, नहीं तो हमरा अहाँके 5 टा काठी नहीं देने हैत। हम आबै छी तखन अहाँ, तो संजोग एहन हम गेलियै ओकर तेसरे दिन नानी जी गत कऽ गेलखिन, हमरा ओतऽ हुनका सेहो नहि देल गेल। तऽ देखल जाइ छै जे जीवनमे भले लोकके स्वभाव केहनो रहो, लेकिन अंत समयमे ओकरा जे हृदय से आशीर्वाद निकलै छै। ताहि दुआरे कखनो भी अपन कर्तव्य से व्यक्तिके पाछू नहि हटबाक चाही। अहाँके कर्तव्य की छी, प्रत्येक व्यक्ति अपन अपन कर्तव्य के पहिले देखियौ तो अहाँके देखायत जे हमरे में कमी है। सामने वाला में जहाँ कमी देख रहल छी ओ पहिले अपना में कमी देखियौ। अहाँ कहि रहल छी हमर बाबा बड खराब, तऽ पहिले अपना आपके नीक करियौ, देखियौ पहिले हम नीक छी कि नहि छी। हमर साउस ससुर खराब, तऽ पहिले अपना आपके देखियौ जे हम ठीक छी कि खराब छी। कियाकि प्रत्येक कर्म प्रधान ईश्वर चिराखा, कर्म प्रधान ईश्वर चिराखा, कर्म प्रधान ईश्वर चिराखा, जो जस करही सो तस फल चाखा, जो जस करही सो तस फल चाखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा, जो जस करही सो तस फल चाखा। तैं अपन कर्म पर व्यक्ति के ध्यान देबाक चाही और अपन अपन कर्तव्य के यदि पालन कयल जाओ तो संसार में कतौ भी गलत काज नहीं हेतै। सब अपन अपन कर्तव्य पर। सामने वाला खराब छै, खराब छै, हम नीक बनि कऽ रहब, अब ओकरा दुआरे हमहूँ खराब बनि जायब, ई बढ़िया बात नहीं छै। एहि तरह उपदेश केलखिन, अनेक प्रकार के वरदान देलखिन भगवान अत्रि अनुसुईया के। भगवान आगू बढ़लथि, रास्ता में विराध नाम के राक्षस भेटलनि, भगवान ओकर वध कऽ देलखिन, जानकी जी के हरण कऽ के लऽ के जाय लगलखिन तऽ भगवान विराध के वध कऽ देलखिन। दंडक वन में जखन भगवान प्रवेश केलखिन, ऋषि मुनि महात्मा सबके पता चललनि, सब एलखिन हँ भगवान के दर्शन करे के लेल। भगवान सब सबके सब मुनि महात्मा के दर्शन देलखिन हँ। एहि दंडक वन में एकटा सरभंग ऋषि छथिन, शरभंग। इनकर जे पुण्य प्रताप छनि, ओ पुण्य के कारण देवराज इंद्र स्वयं विमान लऽ के एलखिन हिनका लै के लेल। हिनकर भजन और हिनकर भक्ति पर प्रसन्न भऽ कऽ ब्रह्मा जी हिनका पठेलखिन। लेकिन सरभंग ऋषि हुनका मना कऽ देलखिन जे हम ब्रह्मलोक नहि जायब, कियाकि हमरा द्वार पर आइ विशिष्ट अतिथि आबि रहल छथि और हुनकर बिना दर्शन के यदि हम चलि जायब तो जीवन हमर बेकार भऽ जायत। भगवान पहुंच गेलखिन तो भगवान से हाथ जोड़ के कहै छथिन, जात रहो बिरंच के धामा, सुनयो श्रवण बन ऐ राम। नाथ सकल साधन में दीना, किन्हीं कृपा जान जन दीना। हे नाथ, हम तो ब्रह्मलोक जाइत रही, लेकिन जखन पता चलल जे अहाँ आबि रहल छी तऽ हम वापस रुकि गेलहुँ। हमरा लगमे कोनो पुण्य नहि है, हमरा लगमे भजन नहि है। नाथ सकल साधन में हीना, हम अहाँ कनियो एक रति गुण है, हमरा अहाँ खाली अपने नीक गुण देखाय, दोसर के नहीं। अवगुण तो देखाइते नहीं छै लोग के। लेकिन सरभंग जी देखियो, जिनका ब्रह्मलोक के ऑफर एलनि और ओकरा रिजेक्ट कऽ देलखिन, ब्रह्मलोक लोक ओना नहीं जा सके। श्रीमद् भागवत में देलखिन ब्रह्मलोक के प्राप्ति केना होइ छै। कहलखिन महाराज, स्वधर्मनिष्ठा शतजन्म भी पिमा पुमान विरंचिता मेति ततः परम हिमाम अव्याकृतम भागवतोत वैष्णवम पदम यथाहम विबुधा कलाते। भागवत में कही छथिन स्वधर्मनिष्ठ, अपने अपने स्वधर्म का पालन यदि 100 वर्ष तक किया जाए तभी ब्रह्मलोक की प्राप्ति होती है। स्वधर्म मने बुझलिए ने, अपन कर्तव्य की छी, अपन सामने वाला की कह रहल है हमरा संग व्यवहार तकरा छोड़ देबाक छै, हमर की धर्म बने। और यदि हमरा अहाँके अपन हमर अहाँके आचरण देख के सूर्य भगवान अहाँके प्रकाश देने छोड़ देता, आकाश जल देने छोड़ देता, ई धरती जमीन देने छोड़ देता, वरुण देवता जल देने छोड़ देता, ई धरती अहाँके अन्न देने छोड़ दिया था, ये दुष्ट व्यक्ति छै, एकरा नहि देबै हम। एहि संसार में केओ भी व्यक्ति रक्षा कऽ सकत? देखाउ तऽ हमरा कनिया। आ प्रत्येक व्यक्ति अपना अपना धर्म पर आबि जाओ, अहाँके त्याग कऽ दिया तऽ रहि सकै छियै? रहि सकै छियै हम? लेकिन हमरा अहाँके तऽ चाही हमरा जे मोन लागे सएह हेबाक चाही। केना हेतै से हमरा? नाथ सकल साधन में हीना, हमरा लग एकोटा गुण नहीं है सरकार। हे नाथ, अहाँके दर्शन के लेल हम एतऽ रुकल रही, अहाँ तते काल रुकू हमरा सामने में जावे शरीर के हम त्याग नहीं कऽ दिया। एहि विधि सर रचि मुनि सरभंगा, बैठे हृदय छारी सब संगा। अस कही जोग अगिन तनु जारा, राम कृपा बैकुंठ सिधारा। 100 जन्म पुण्य कला से ब्रह्मलोक भेटै छै, लेकिन 100 जन्म पुण्य कला से वैकुंठ नहीं भेटत। वैकुंठ तो भगवान कृपा से, गुरु कृपा से भेटै छै। प्रयच्छति गुरु प्रीतो वैकुंठम योगी दुर्लभम, स्कंद पुराण, पद्म पुराण। गुरु कृपा करै छथिन तऽ वैकुंठ भेटै छै, भगवान कृपा करै वैकुंठ भेटै छै, अपन कैल कर्म से नहि। लेकिन देखियौ, राम जी के दर्शन भऽ गेलनि तऽ दर्शन मात्र से वैकुंठ के लेल जे छै से टिकट कटि गेलै। चिता तैयार कऽ देलखिन, भगवान के स्मरण करैत योगाग्नि में प्रवेश कऽ गेलखिन। भगवान से एकेटा प्रार्थना करैत, सीता अनुज समेत प्रभु नील जलद तनु श्याम, मम हिय वसहु निरंतर सगुण रूप श्री राम। हे श्री राम, सगुण रूप श्री राम, सीता जी सहित लक्ष्मण जी सहित हमरा हृदय महावास करू। परम धाम के प्राप्ति भेलै। भगवान आगू बढ़लखिन, अलग अलग महात्मा का आश्रम गेलखिन। एकटा पहाड़ देखलखिन, चमकैत रहे चांदी जकाँ। भगवान पुछलखिन, ई चांदी के पहाड़ नहि दै छियै? बालखिल्य नाम के ऋषि सब एलखिन और कहलखिन, बालखिल्य ऋषि के संख्या छनि 60,000। ओ ऋषि सब एलखिन, कहलखिन, सरकार, ई चांदी के पर्वत नहीं छियै, ई महात्मा के देह के हड्डी के पहाड़ छियै। राक्षस सब जे खा लै छै ने दंडक वन में, वह हड्डी के ढेर भऽ गेलै। रघुनाथ जी के नेत्र से नोर बह लगलै। जिनका पिता के मृत्यु पर में सहज भाव से आँखक नोर नहीं बहलनि, एहि महात्मा के देख, हड्डी के देख रघुनंदन कान निश्चर निकर सकल मुनि खाए, सुनी रघुबीर नयन जल छाए। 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 निशिचर निकर सकल मुनि आए। शरण कर सकल निश्चरहीन करो मही भुज उठाय पन कीन, प्रतिज्ञाम अकरोद रामो वधायाम शेष रक्षसाम। हे जानकी, आइ हम प्रतिज्ञा करै छी संपूर्ण धरती पर से राक्षस के हीन कऽ देबै हम। प्रत्येक मुनि का आश्रम सकल मुनि के आश्रम नहीं जाय जाय सुख दीन, भगवान सबका आश्रम गेलखिन हैं। एकटा अगस्त ऋषि के परम शिष्य छथिन जिनकर नाम छनि सुतीक्ष्ण जी। भगवान के परम भक्त छथिन, परम गुरु भक्त छथिन, लेकिन बाल्यकाल में इनका से एकटा अपराध भऽ गेलै। गुरु आश्रम अगस्त जी के आश्रम में जखन पढ़ैत रहथिन तऽ गुरु जी एक दिन शालग्राम भगवान के पूजा के भार दऽ के 2-3 दिन के लेल कतौ गेलखिन बाहर। सुतीक्ष्ण जी बच्चे रहैत, अगल बगल में जामुन के गाछ बड़ा सुंदर रहे, ढेपा लऽ के मारथिन जामुन तोड़े के लेल, लेकिन सबटा ढेपा हरा गेलनि। शालग्राम जे बहुत रास रहथिन, भेलनि तऽ पत्थरे तऽ छथिन कि रोज किया ई गुरुजी एकरा रगड़ैत रहै छथिन, छियै तऽ करिका पाथरे। वएह पाथर लऽ के मारलखिन जामुन के गाछ पर में, जामुन तऽ टूटि गेलै, लेकिन शालग्राम भगवान जामुन पर में लटकि गेलथि गाछ पर में। ओ तीन कोनमा जे ठाढ़ि रहै ताहि पर में जाकऽ शालिग्राम भगवान फँसि गेलखिन। आब गुरुजी के स्पेशल शालिग्राम भगवान, अब ओहि पर नहि देबनि, गुरुजी की कहता, तऽ जते टा के शालिग्राम रहथिन उतनी टा के बड़का जामुन लऽ के राखि देलखिन ओहि पर। दुनू गोटे के रंग तऽ एके रंग छनि, जहिना शालिग्राम तहिना जामुन। गुरुजी जखन एलखिन प्रातः काल बैस के पूजा प्रारंभ भेलै, शंख में जल लऽ के हरि ओम सहस्र शीर पुरख सहस्राक्ष सहस्रपात भूमि गुम सर्वत स्मृत्वात्योतिष्ठदशांगुलम। बड़ा प्रेम से व्यक्ता व्यक्त स्वरूपाय ऋषिक पतये नमः। अनेक प्रकार से भगवान के अर्घ दऽ के, अर्घ देला के बाद भगवान के कनि अरती माजल जाइ छै। लेकिन हमेशा ध्यान राखब, भगवान के जे स्नान करायल जाइ छै, भगवान के जे देह के माजल जाइ छै, औंठा नहीं लागे, हाथ पर लऽ के एहि तरह नहीं तऽ एहि एना के औंठा लऽ के नहि देखबै, एना के लेलहुँ। तमाकुल खायके जे अभ्यास छै लोक सोच की करबै, आ तमाकुल में तऽ औंठे के प्रयोग छै। भगवान देलक रगड़ तमाकुल खाके आदत वएह बन, औंठा के प्रहार भगवान पर। ओ जाकि भगवान के एना के लेलखिन, एना केलखिन कि आठी ओहिमे से निकलि गेलै, जामुन के आठी फेकेलै ऊपर। अरे शालिग्राम भगवान बस आठी किया निकलि रहल छै? ओ देखलखिन तऽ खोइचा हाथ मे जामुन रहै। सुतीक्ष्ण जी के बजेलखिन, सुतीक्ष्ण भगवान कतऽ गेला? मूड़ी लटका लेलखिन। सरकार भगवान तऽ लटकि गेलखिन, हरा गेलखिन। कहलखिन जाहि दिन भगवान के लऽ के आयब वएह दिन एहि गुरुकुल में प्रवेश करब। निकल जो हमरा आश्रम से। अपना चेला के आश्रम से निकलि देलखिन। सुतीक्ष्ण जी बहुत दूर जाके तपस्या कऽ रहल छथि भगवान के, जे कहिया भगवान हमरा लग में एता, जे हम भगवान के लऽ के गुरुजी लग में जायब आ गुरुजी के चरण के दर्शन करब। कियाकि बिना गुरु कृपा से भगवान नहीं भेटै छथिन। मीराबाई कहै छथिन ने, लागी लगन गुरु चरण लागी लगन लागी लगन गुरु चरण की। लागी लगन गुरु चरण चरण बिना मोहे कछु नहीं भावे। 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 जग माया सब सपनन की। जग माया सब सपनन की। लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण। मोहे लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण। अरे लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण। लागी लगन गुरु चरण के। गुरु के चरण कमल के दर्शन के प्रतीक्षा में, लेकिन जखन पता चललनि सुतीक्ष्ण जी के जे भगवान आबि रहल छथिन, दौड़ा लगलखिन। करत मनोरथ आतुर धावा, चारू दिस दौड़ै छथि। अरे, इम्हर से नहि तऽ भगवान एथिन, उम्हर नहि भेटलखिन, इम्हर से लगे भगवान एलखिन। फेर पश्चिम दौड़ै छथि, फेर उत्तर दौड़ै छथि, लेकिन भगवान जखन कतहु नहि भेटलखिन तऽ बुझि गेलखिन जे हमरा लगमे तऽ भक्तिए नहि, तऽ भगवान केना भेटतै? मोरे जिय भरोस दृढ़ नाही, भगति बिरति न ज्ञान मन मा। हमरा नहीं विश्वास है, नहीं मन में भक्ति वैराग्य ज्ञान है, नहीं सत्संग जोग जप जागा, नहीं दृढ़ चरण कमल अनुरागा। नहीं हमरा लग में सत्संग है, नहीं जोग है, नहीं जप है, नहीं यज्ञ है और दृढ़ अनुराग है, तो भगवान हमरा केना दर्शन देथिन? बैस गेलखिन, दहोबो नोर बहि रहल छनि, भगवान के ध्यान कऽ रहल छथिन। भगवान, भगवान तऽ घट घट बासी छथिन। अतिशय प्रीति देखी रघुबीरा। देखी रघुबीरा। अतिशय प्रेम भगवान के, यह तो प्रिय छै। अतिशय प्रीति देखी रघुबीरा। अतिशय प्रीति देखी रघुबीरा। प्रगटे हृदय हरन भव नीरा। प्रगटे हम रघुनाथ निकट चली आए। हम रघुनाथ निकट चली आवे। एक दशा अतिशय प्रीति देख रघुराय रघुवीरा, प्रगटे हृदय हरण भव भीरा। भगवान हृदय में प्रकट भऽ गेलखिन, चतुर्भुज रूप के दर्शन भेलै। भगवान गाछक ओर से देखै छथि जानकी जी के, देखियौ हमर ई भगत छिया, देखियौ हमर भक्ति, इनका हृदय में हम दुनू गोटे प्रकट भऽ गेल छियै। निकट जाके दर्शन देलखिन, मन प्रसन्न भऽ गेलै। अनेक प्रकार से भगवान के स्तुति केलखिन है। भगवान कहलखिन मांगि लिअ किछो हमरा से। कहलखिन एकेटा वरदान दिअ, हमरा मन से ई अभिमान कखनो नष्ट नहीं हुए जे हम अहाँके भक्त छी। देखियौ संसारक अभिमान अहाँके गर्त में लऽ के चलि जायत, लेकिन हम भगवान के भक्त छी, ई अभिमान रखबाक चाही। हम सनातन धर्म के छी, सनातन धर्म हमर छी, हमर भारत में जन्म है, हमर मिथिला में जन्म है, एकर स्वाभिमान हेबाक चाही व्यक्ति के। संसारक अभिमान ने, धन संपत्ति के अभिमान ने, सुंदरता के अभिमान ने, अभिमान कथी के? हम भगवान के छी। अस अभिमान जाय जनि भोरे, मैं सेवक रघुपति पति मोरे। हम भगवान के छी, भगवान हमर छी, ई स्वाभिमान नहीं रखबै। हाँ, ई रखबाक चाही व्यक्ति के, हम भगवान के भक्त छी। भगवान कहलखिन और किछु मांगि लिअ। कहलखिन बस एकेटा जे हमर गुरुजी लग में चलू, गुरुजी के दर्शन करे लए व्याकुल छी। भगवान के लऽ के गेलखिन कतऽ? एवमस्तु करी रमा निवासा, हरसि चले कुंभज ऋषि पासा। अगस्त ऋषि लग में गेलथि, अगस्त जी के दर्शन देलखिन है। सुतीक्ष्ण जी के देखे देरी तमसा गेलखिन अगस्त जी, अहाँके तऽ कहने रही ना बिना भगवान के लेने नहीं आए, किया एलियै? गुरु जी भगवाने टा के लऽ के नहीं, जानकी जी लक्ष्मण जी सबके लऽ के एलियै ने। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अब सब दिन हम ही सब पहिरित रहबे। आइ फोटो देलियै तऽ किछु लोग कमेंट कर लगन बड़ जोरगर छै स्टेटस में। मुकेश जी के सबटा फोटो सब रहे छनि, फोटो देलियै तऽ लोग सब भेलै जे शायद लगे वो चतुर्थीये वाला छियै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन गुरु जी जिनकर नाम अहाँ रोज जप करी छी, राम अनुज समेत वैदेही, निशि दिन देव जपत हूँ जेही। अगस्त जी दौड़ गेलखिन, नेत्र शशुधारा बह लगलनि, भगवान सीताराम जी के स्वागत केलखिन हैं अनेक प्रकार से हृदय लगा के। एक ही वर अगस्त जी के बहुत रास अस्त्र नारंगी में घुस जाए, केरा में घुस जाए। ओ जे महात्मा खाइ छलखिन तऽ पेट फाड़ि के कहाँ दिन बड़ा नमहर खौकार ब्राह्मण छी, बड खाइ छै। अगस्त जी के नोत देलकनि। अगस्त जी जे भोजन केलखिन ओहिमे घुसि गेलै ओ आतापी, आतापी घुसि गेलै ओहिमे। भोजन करेला के बाद बातापी जोर से चिकरलकै चलू आतापी। अगस्त जी कहलखिन आब कहाँ निकलता हो, आब तो करकरा गेलै हो। ओ जे पेट में जे गेलै से ओते रही चला देलखिन अगस्त जी, भीतरे रह गेलै हो। आतापी भक्षित हो जे न राक्षस के करकरा देलखिन। एहन अगस्त जी देवराज इंद्र परेशान भऽ गेला राक्षस से, समुद्र में जाके नुका गेल रहे, समुद्र से निकलबे नहीं करे। तो कहलखिन कोनो बात नहीं, 1 घंटा के लेल हम समुद्र के खाली कऽ दै छियै। पी गेलखिन पूरा समुद्र के, मारल गेलै राक्षस से, फेर निकालि देलखिन समुद्र के। अगस्त जी स्वयं नारायण के अवतार छियै। अगस्त जी के जे जन्म छनि से घैला से जन्म छनि, माँ के कोख से नहीं। हरसी चले कुंभज ऋषि पासा। कुंभज मने कुंभ मने की होइ छै? अखन जे कुंभ लगते, कुंभ मने की? कुंभ मने घैला, आ कुंभकार मने कुम्हार, घैला के बनबै वाला। तऽ कलश में जे अमृत रहथिन, जखन देवासुर संग्राम भेलै, राक्षस और देवता में छीना झपटी भेलनि और ओ बूंद खसलै, गरुड़ जी लऽ के भगलखिन, राक्षस सब रमैर रहल छनि। ओहि युद्ध करे काल में जे गरुड़ जी के हाथ जे डगमगेलनि, ओ जतऽ जतऽ अमृत के बूंद खसले, ओ चारि जगह पर मुख्य रूप से खसले अहाँके, हरिद्वार, नासिक, तीर्थराज प्रयाग और उज्जैन। ई चारि जगह पूर्ण कुंभ लगै छै और नदी के संपर्क से कल्पवास लगै छै। ताहि दुआरे कहै छै महाकुंभ लागल है, कुंभ लागल कुंभ। कुंभ मने मेला नहीं, कुंभ मने घैला, कुंभ मने घैल। आ हिनकर नाम छनि कुंभज, कुंभ में से प्रकट होए वाला, तैं हिनकर नाम छनि कुंभज ऋषि, अगस्त ऋषि। कुंभज ऋषि बड़ा स्वागत केलखिन, अनेक प्रकार के अस्त्र शस्त्र दिलखिन। पुछलखिन हम कतऽ जाकर रही, तो कहलखिन सरकार दंडक वन में बड़ा सुंदर एकटा जगह छै जकर नाम छै पंचवटी। है प्रभु परम मनोहर ठाऊ, पावन पंचवटी तेहनाऊ। पंचवटी में आबि कऽ बड़ा सुंदर निवास करै छथि। गिद्धराज सौ भेट भई, बहुविधि प्रीति बढ़ाए, गोदावरी निकट प्रभु रहे परण गृह छाय। भगवान गिद्धराज जटायु से भेंट कलथि। आइ जखन गिद्धराज जटायु जी के देखलखिन तऽ लगलनि जे पिताक, वाल्मीकि रामायण में तऽ लिखल छै गिद्धराज जटायु जी के देख के भगवान अपन पिता के बिसरि गेलखिन, दशरथ जी के मृत्यु बिसरि गेलखिन। किया? तऽ गिद्धराज जटायु जी पिते छथिन भगवान के। भगवान के जन्म हो, दशरथ जी के बेटा होइन, एकर कामना तऽ पहिले जटायु जी के नहि रहथिन ने। अहाँके जे 4 गो बेटा है तऽ 2टा बेटा हमरा दऽ दे। भगवान ओहिना सेवा करै छथिन जटायु जी के। लक्ष्मण जी के संगे बड़ा प्रेम पूर्वक भगवान निवास करै छथि। एक दिन लक्ष्मण जी बड़ा सुंदर हिनका से प्रश्न केलखिन, कहो ज्ञान विराग अरु माया, कहो सुभगति करहु जय दाया। हे नाथ, अहाँके चरण कमल के हम सेवा करैत रहै छी, हमरा ई ज्ञान दिअ जे ज्ञान ककरा कहै छै, वैराग्य ककरा कहै छै, माया ककरा कहै छै, भक्ति ककरा कहै छै, से हमरा कहू। भगवान कहै छथिन देखियौ, मैं अरु मोर तोर ते माया, ई हमर छी, ई हम छी, ई तोहर छियौ, ई तू छिया, यह माया छी। माया मने की? जे ककरो नहीं छी ओ माया छी, जे मिथ्या छै ओ माया छी। ई जगत मिथ्या छी। ब्रह्म सत्यम जगन मिथ्या। सत्य किसे कहते हैं? जिसके रूप में कभी परिवर्तन ना हो, जिसका कभी विनाश ना हो, उसे सत्य कहते हैं। और जिसके रूप में हर क्षण हर प्रतिपल परिवर्तन हो जाए, उसे असत्य कहते हैं, उसे मिथ्या कहते हैं। जेना बचपन में हम हमरा के मुंह केहन रहे देखने हेबे, आई फोटो खींच के रख लिया, 1 साल के बाद फिर फोटो देखबे तो चेंजिंग आबि जाइ छै ने, हरेक चीज चेंज भऽ जाइ छै। लोक कहै छै तू तू बदलि गेला। अरे भाई, संसारे परिवर्तनशील छी, हम बदलि गेली तऽ कोन भारी बात छै? संसारे दिन प्रतिदिन बदलि रहल छै, ये हमर शरीर बदलि रहल है, हरेक चीज बदलि जाइ छै। बियाह भेलाके बाद कनिया कहै अहाँ बदलि गेलहुँ। अरे भाई, सब बदलि जेतै, तऽ दुनिये छी बदले वाला छी। जखन मौसम बदलि जाइ छै तऽ हम अहाँ बदलि गेलियै, कोन भारी बात छै? अखन शिशुर ऋतु छी, शीत ऋतु एतै, फेर महाराज बसंत ऋतु एतै, ग्रीष्म ऋतु एतै, समय बदलि जाइ छै। ताहि दुआरे जो बदल जाए उसे असत्य कहते हैं, और जो कभी बदले नहीं उसे सत्य कहते हैं। सत्य सदैव सत्य रही छथिन। मैं अरु मोर तोरते माया, जय बस की ने जीव निकाया। या में पूरा दुनिया जे छै से बसीभूत छै। हे लक्ष्मण जी, यह माया छियै। अर्थात जतऽ तक इंद्रिय और मन पहुंचे छै ओकरा माया बुझबाक चाही। माने हमर अहाँके मन केवल ब्रह्मलोक तक जा सके, ब्रह्मलोक तक माया के प्रचार प्रसार छै। ज्ञान ककरा कहवे? तऽ ज्ञान मान जह एको नाही, देख ब्रह्म समान सब माही। ज्ञान ककरा कहवे? कहलखिन महाराज जकरा में कनियो दोष नहीं, जे ककरो में दोष नहीं देखे, सदैव गुणे गुण देखे, तकरे नाम छे ज्ञान। ज्ञान के माध्यम से व्यक्ति सदैव गुण के संचय करे छे। आ अज्ञान से पाप के व्यक्ति अवगुण के संचय करे। अहाँ में यदि ज्ञान भया तऽ बढ़िया जकाँ तऽ ककरो में अवगुण नहीं देखबे। और बड़ा प्रेम पूर्वक बात कहि रहल छथिन। कहलखिन जीव ककरा कहबै महाराज? कहलखिन जकरा पर में माया और ईश्वर के शासन छै ओकरे जीव कहबाक चाही। जे परतंत्र है ओकरा जीव कहबाक छै। हम सब परतंत्र छी, सब सब ने सबके गुलाम छियै। माने अपने मोने हम अहाँ काज नहि, ककरो ने ककरो से पूछि के काज करै छियै ने, करै छियै? कनि मुड़ी हिलेबियै ने, सब सुति रहै छै। ककरो ने ककरो से पूछै छियै। एकर अर्थ छै जे हमरा अहाँके ऊपर ओकर शासन छै। ई करिए हम, फलां ठाम जाय हम अहाँ गुलाम छी, जीव छी। तऽ जे माया के स्वरूप के नहि बुझै छथिन और ईश्वर के नहि बुझै छथिन, हुनके नाम छियनि जीव। और जे सबके प्रेरक छथि, सभक स्वामी छथि, माया और जीव के स्वामी छथि, उनके नाम ईश्वर छै। धर्म ते विरति जोग ते ज्ञाना, ज्ञान मोक्ष प्रद वेद बखाना। धर्म से वैराग्य, योग से ज्ञान और ज्ञान से मोक्ष के प्राप्ति होइ छै। और जाहिमे सबसे बेसी भगवान जल्दी प्रसन्न भऽ जाइ छथिन ओकरा की कहल जाइ छै? भक्ति। भगवान कहै छथिन जाहिसँ हम खुश भऽ जाइ छी ओकरे नाम छियै भक्ति। भक्ति मने प्रेम भेलै। ककरो जे बड मानदान कऽ लेली मोन खुश भऽ जाइ छै ने, मने प्रेम है ताहि दुआरे ने मानदान करै छियै। आ प्रेम नहि है तऽ मानदान करबै? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एकटा कुबाजी नाम के भगत रहथिन, कुबाजी। भक्तमाल में हुनकर कथा आबै छनि। कुबाजी बड़ा परम भक्त रहथिन भगवान के। साधु संत महात्मा से हुनका बड प्रेम रहनि, लेकिन पत्नी रहथिन बड़ा विचित्र धुंधली सनक हुनका। जाकि महात्मा सब अबै छलखिन तऽ ऑर्डर दै छलखिन तुरंत, भाग्यवान कनि जल्दी से कनि एक रति पंघैत के तैयारी कयल जाओ, महात्मा संत भगवान सब आयल छै। देह जरि गेलै ओकरा, हरदम महात्मे सब, हरदम महात्मे सब, हरदम महात्मे सब। ओ की केलक अहाँके तमसा के मोटका मोटका टिक्कर सब थोपि थापि के चिपरी जकाँ अपन राखि देलकै। रोटी नहि, चिपरी पाति के राखि देलकै। ले आ नून तेल अपन बड़का के राखि देलकै। महात्मा सब एलखिन, दलान पर कीर्तन चालू भेलै बड़ा प्रेम से, बड़ा सुंदर कीर्तन भऽ रहल छै। राम नाम लड्डू गोपाल नाम घी, हरि नाम मिश्री तू घोर घोर पी। बड़ा सुंदर कीर्तन भेलै। कीर्तन होइते रहे ताबे में कुबाजी देखलखिन हिनकर पांच सात टा सार के देखलखिन अबैत। ककरा देखलखिन? कनिया के भाय के लोग सार कहै छै। सार सबके देख, सार मने ई नहि बुझबै गैर पे, सार के नाम तऽ सारे कहल जेतै, ओकर नाम तऽ दोसर नहि छै। सार सबके देखलखिन अबै, जहाँ की कनिया देखलखिन अपन भाय सबके कि तुरंत महाराज मलपुआ पछुआपू तस्मय एक नंबर जे दलपूरी सुंदर सुंदर बना कर एकदम चकाचक, ओ नाग में सुगंध गेलनि कुबाजी के, जे घी एकदम गम गम कऽ रहल छै अंगना में। आ तुरंत अपन भाय सब कहलकै जल्दी से बौआ आबे, अखन हाथ पैर धो के खा ले बाबाजी, यहाँ से खा ले। तो पात लगले ओकर सबके। ई जे हुलकी देलखिन तऽ देखलखिन बड़ा सुंदर एकदम पंगैत लागल छै। हमर महात्मा सबके लेल टिक्कर आ ई सार सबके लेल एहन सुंदर आयोजन। तऽ कुबाजी अपन ओ घैला, बड़का घैला में जे पानि राखल रहै तकरा पैर लऽ कऽ एना कऽ मारि देलखिन। ओ घैला खसि पड़लै अंगना में। कहलखिन भाग्यवान पानि तऽ हरा गेल, एना करू कनि जल्दी से पानि लाउ। ओ जे पानि आनै लए गेलै ताबे महात्मा सबके बजेलक, जल्दी से बैसू एहि पात पर, एहि दलपूरी वाला पर बैसू जल्दी से। आ महात्मा सबके बैसा के सबटा दलपूरी से बचवा पूसा आ ओ सार सबके बजा के बैस एहि टिकर पर बैस, ई हरदम घी मलिदा खाय लए अबैत रहे, बैस एहि पर। ओ जाके एलखिन भाग्यवान, ओ जे देखलकै जे हमर भाय सब ई टिक्कर खा रहल है, गरियाबऽ लगलै। बर के छोड़िए देलकनि दे अरे पर से कही देलकनि जो खाए सो गाय खाए, जे खाए से गाय खाए। महात्मा सब कहलखिन आब तऽ नहि खायब, अहाँ कनिया देखियौ केहन गप कहि देलखिन। कुबाजी कहलखिन अहाँ नहि बुझलियै, कनिया के टोन तऽ हमही टा ने बुझै छियै। हमर पत्नी कहि रहल छथि जो खाए सो गाय गाय खाए, मने गीत गाबि गाबि कऽ खाए, गाय गाय खाए। ओ गाय खाय लए नहि कहै छै, ओ कहै छै जे एहिसँ पहिले जे महात्मा सब होइ छलै से कीर्तन कऽ कऽ खाइ छलै। आब तऽ महात्मा सब अपन कीर्तन करैत खूब प्रेम से अपन खा रहल छथि बड़ा प्रेम से। लेकिन कुबा जी के पत्नी छोड़ के चलि गेलखिन महाराज। तऽ से कहै के भाव जे जिनका प्रेम छनि वएह ने प्रेम से भोजन करबै छथिन। लेकिन कखनो काल के बेसी प्रेमो कनि नुकसानदायक भऽ जाइ छै। आ पप्पू भैया एहिठाम जाहि दिन व्यवस्था भऽ जाइ छै, हमर गवैया जी ओहि दिन कहैत कि आइ हमरा छुट्टी दऽ दिअ। अब कहलियै केवल अहीटा के नहि स्थिति है, हमरो सबके सएह छै, एतऽ तक ठका दै छथिन। काज प्रयोजन समय अथी ई हेबाक चाही पूस मास मे भोज, एहन भोज जखन कतौ कोनो काज नहि रहै, 4-5 दिन तक पड़लो रह। ओहि दिना राति मे नहि केओ खेलकै, ओहि दिना राति मे ई सब केओ नहि भोजन केलै, किनको सीधा नहि लगलै, दिने मे देलखिन करकरा। ताहि दुआरे कहै छथिन भगति तात अनुपम सुख मूला, भगति तात सुख मूला, मिलई जो संत होय अनुकूला, मिलई जो संत होय अनुकूला, मम गुण गावत पुलक शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, गुण गावत पुलक शरीरा, निशा गम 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 नि दा सा नि दा म ग म सा शरीरा, मम गुण गावत शरीरा, गद गद गिरा नयन बहनी शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, संत चरण पंकज अति प्रेमा, संत चरण पंकज अति प्रेमा, मन क्रम भजन भजन दृढ़ नेमा, मन क्रम भजन भजन दृढ़ नेमा, संत चरण पंकज अति प्रेमा, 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 संत चरण पंकज अति प्रेमा। जाते बेग द्रवो में भाई, सो मम भगति भगत सुखदाई। जैसे हम प्रसन्न होइ छी ओकर नाम छियै भक्ति। लक्ष्मण जी कहलखिन भक्ति केना हेतै से हमरा कहू। कहलखिन भक्ति तऽ भगत के संग केला से हैत। भगति तात अनुपम सुख मूला, संसार के जे सर्वश्रेष्ठ सुख छै तकर जड़ि छथिन भक्ति। लेकिन भक्ति भेटत केना? तऽ मिलै जो संत हो ही अनुकूला। संत जखन भेट जेतै, भगत भेट जेता, तखने अहाँके भक्ति भेटतै। भक्ति महारानी कहै छथिन हमरा यदि प्राप्त करबाक है तऽ सत्संग में चलू। भक्ति स्वतंत्र परम गुण खानी, बिनु सत्संग न पावहि प्राणी। बिना सत्संग के भक्ति, अरे कना भक्ति हेथिन, कना बुझबै भगवान केहन छथिन, भगवान के स्वरूप केहन छनि, भगवान के स्वभाव केहन छनि, भगवान के प्रभाव केहन छनि, भगवान के भाव केहन छनि। ई तऽ जखन कथा सुनबै तखने पता चलत ने। कुटमैती जे होइ छै घटकैती, ताहिसँ पहिले लोक चारू दिस पता करै छै। बर बर एते कमाइ छथिन, बरके बढ़िआँ पैकेज छनि, बरके बढ़िआँ कंपनीमे नौकरी सेहो छनि, बरके गुण सेहो बढ़िआँ, सुपारियो नहि खाइ छथि, भले पान खाइत हो लेकिन लोक चर्चा इएह करै छै सुपारियो तक नहि खाइ छै, चाय तक नहि पीबै छै। आ यदि दारू पीबैत होइ तऽ आब हम चाय नहि पीबै छी मतलब हम बड नीक लोग, आ जे चाय पीबै तऽ ओहिसँ खराब लोग। अरे बा, किछु लोग कहे तो सुपारी तक नहीं खाए, बस के रजनीगंधा खाते थे, सुपारी क्या खाते भाई? एना के कुटबे दी घटके दिन एहि चक्कर में नहीं पड़ब। हमरा सबके जे लक लक गेलै से ढकेलै। एना कुटमैती भैया जी अहूँ तऽ अपन कार्गो जूता देखा के ठेकिए लेलिए। पहिलुके दिन से जूता पहिर के गेलखिन अहाँके घटक के सामने में, घटक कहलकै इएह बड़ चाही। आ जखन बियाह भऽ गेलनि 1 महीना तक नहि हिललखिन, ददिया ससुर कहलखिन भगा गेल। हमरा गाम में एकटा कक्का गंगा का एहिसँ पहिले 60-70 गद्दी में भागवत में रहलखिन हो, हुनका जे छै से जंघिया नहि देलकै। बियाह जे भेलनि से सब चीज तऽ देलकै लेकिन कछिया नहि देलकै। ओ अहाँके ओहि लए रूसल, हमरा जंघिया नहि देलक। ओहि लए जे रूसल रहथिन तऽ शायर मनबैत रहथिन। हुनको नाम गंगा, ससुरो के नाम गंगे। तो अहाँके जे छै से कहलखिन बाबा के जाके ददिया ससुर के जे ओझा रूसल छै किया तो फला चीज नहीं दिलिए, नाम नहीं कहलखिन। पहले लोग डरो है बजैत, धोती देवे के लिए एक जोर, दोपटा देवे के लिए, कुर्ता देवे के लिए, गंजी देवे के लिए, पहलवानी करबाक छलै तऽ की जंगिया देबै, आब लाठी बाकी छै। आब जे छै ई जंगिया पहिर के पहलवानी करता सासुर में। की पहले लोग बड़ा एकरा खराब माने। तो कहलखिन भगवान कहै छथिन जे अगर हमरा प्राप्त करबाक है तो भगत से प्रेम कऽ लिअ, संत भेट जता तो सुख अनुकूल भऽ जाए, तो भक्ति अनुकूल भऽ जाए। तो प्रथम ही विप्र चरण अति प्रीति, ध्यान पूर्वक सुनबे, अगर जीवन में श्रेष्ठ पद के प्राप्ति करबाक है तो विप्र देवता ब्राह्मण देवता के चरण कमल से प्रेम कऽ लिअ, कखनो मोनो में अधलाह नहीं सोचबाक। निज निज कर्म निरत श्रुति रीति, वेद पुराण में जिनकर सर्वश्रेष्ठ व्याख्या कयल गेलै हन, हिनकर सेवा से व्यक्ति के धर्म के प्राप्ति होइ छै। श्रवण भक्ति इत्यादि जे 9टा भक्ति भगवान के छनि, ओ कथा के श्रवण करबाक चाही। संत चरण पंकज अति प्रेमा, संत के चरण से प्रेम कऽ लिअ। चरण प्रेम मतलब लोग आइ काल्हि बुझऽ लगलै पैर छू के गोर लगनाइ, कतऽ कतऽ प्रणाम करबाक चाही, केना प्रणाम। ऐ ध्यान दीजिए बच्चा सब, बच्चा पार्टी सब, नो टॉकिंग, ध्यान दीजिए। प्रणाम कतऽ करबाक चाही? शास्त्र में स्कंद पुराण में देलखिन हँ, हाथ में यदि फूल डाली छनि, हाथ में यदि कोनो भी वस्तु छनि, ओहिके नाम प्रणाम नहीं करबाक चाही। दंतमंजन कऽ रहल छथि या भोजन कऽ रहल छथि या पूजा कऽ रहल छथि, ओहि काल में चरण स्पर्श नहीं करबाक चाही। कतौ यात्रा कऽ रहल छथि, जा रहल छथिन एकदम स्पीड में, ओहि कला में जखन आराम से ठाढ़ भऽ जाइत या बैस जाइत, अनुकूल स्थिति देख के तखन प्रणाम करबाक चाही। प्रणामो करे के विधा छै, एक हाथ से प्रणाम नहीं करबाक चाही। आइ काल्हि तऽ चलि रहल छै स्टाइल एक हाथ से। कहलखिन एक हस्तम प्रणामम च हनंति पुण्यम पुरातनम, एक हाथ से प्रणाम करू आ जे जते पहिले जमा केलहुँ तकरा सबटा के क्लीन करू। जे पुण्य अर्जित केलहुँ ओ एक हाथ से प्रणाम केला से सब पार भऽ गेल। आब कहबै जकर पेट नमहर हो नहीं झुकल हेतै तखन तऽ दुनू हाथ के जोड़ि लिअ, सीधे हाथ जोड़ो के प्रणाम हेतै। अहिना प्रणाम कऽ लेबै तैयो अहाँके पुण्य के प्राप्ति भऽ जायत। तऽ कहलखिन गुरु पितु मातु बंधु पति देवा, सब मोहि कह जाने दृढ़ सेवा। यदि हमरा प्राप्त करबाक है तो गुरु में हमरा ताकू, पिताजी में ताकू, माँ में ताकू, बंधु बांधव जीव में हमरा ताकू, ओतबी ने देवता में हमरा ताकू, स्वामी में हमरा ताकू, हिनकर सेवा करू तो हम भेट जाए। किनकर किनकर सेवा? गुरु पितु मातु बंधुपति देवा, सब मोहि कह जाने दृढ़ सेवा। सेवा से भगवान भेटै छथिन। और एहिसँ जखन समय बीत जाए तखन भगवान के कथा सुनी, कीर्तन करी, पूजा पाठ करी। मम गुण गावत पुलक शरीरा, हमर गुणगान सुनैत देरी जकरा आँखि से दहो बहो नोर बह लगै छै। मम गुण गावत पुलक शरीरा, शरीर पुलकित भऽ जाइ छै। गदगद गिरा, जखने कंठ अवरुद्ध हेतै तऽ बाजल नहि हेतै, कंठ अवरुद्ध भऽ जाउ, गदगद गिरा नयन बह नीरा, तऽ बुझियौ जे भक्ति हृदयमे आबि गेलै। कथा सुनैत काल, पूजा करैत काल अनायास यदि अहाँके आँखिसँ अभिनय भीक्ष रगड़ि कहलखिन एक नोर बहबाक चाही, से नहि, अनायास प्रेम से देखियौ, प्रेमो से आँखिसँ नोर बहै छै, दुखमे सेहो बहै छै। इएह छियै भक्ति। एहि तरहे जे व्यक्ति करे तकरा हृदयमे हम वास करै छी। भगवान शिक्षा देलखिन लक्ष्मण जी के। और सब गोटे बड़ा प्रेम से लीलाक्रम कथा के आगू बढ़ाबी। सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम। क्या बात! सीता राम राम राम, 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 सीता राम सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम, सीता राम राम राम। राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, राधे श्याम श्याम श्याम, सीता राम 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 राम, सीता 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 राम राम राम, राम राम राम, सीता राम राम राम, हरि बोल। राम राम राम, सीता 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 राम सीता राम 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 राम, सीता राम राम। जय जय श्री राधे। अनेक प्रकार के कथा। एहि विधि गए कछुक दिन बीती, कहत विराग ज्ञान गुण नीति। लक्ष्मण जी के मन में जे जे शंका छनि ओ सब पूछै छथिन, भगवान ओकर उत्तर दै छथिन। लीलाक्रम आगू बढ़ले। एक दिन विश्रवा मुनि के पुत्री, रावण के बहिन, केकसी के बेटी, जिनकर नाम छनि सूपनखा, शूर्पणखा। शूर्पणखा एक बेर पंचवटी में घूमैत रहथि। खर और दूषण के साम्राज्य एते रहनि। खड़ और दूषण नाम के राक्षस, ये रावण के भाई छथिन, हुनकर साम्राज्य रहे। खरदूषण के संग शूर्पणखा रहै छथि। शूर्पणखा रावण के बहनी, दुष्ट हृदय दारुण जस। शूर्पणखा रावण के बहिन तऽ छथि, लेकिन हृदय केहन छनि? दुष्टता से भरल। दुष्ट हृदय दारुण जस, जेना घनघोर जहर से व्याप्त कोनो नागिन हो। पंचवटी सो गई एक बारा, देख बिकल भाई जुगल कुमार। भगवान सीताराम जी के दर्शन कऽ के, लक्ष्मण लाल जी के दर्शन कऽ के व्याकुल भऽ गेलै महाराज, व्याकुल भऽ गेलै। हिनका सने ब्याह जे भऽ जेतै, हिनका संग जे करितहुँ हम, आ ई जे हमरा भेट जेतै, कतेक सुन्दर ई छथिन महाराज। हो ये बिकल सक मनहिन रोकी, जिमि रवि मणि द्रव रवि बिलोकी। शूर्पणखा राक्षसी छियै, धर्म ज्ञान शून्य छथि, कामांध छथि, काम भाव से एलखिन, बियाह करे के लेल नहि एलखिन, बस भोग कऽ लितहुँ, बस भऽ गेलै, बात खत्म छै। अत्यंत विकल छथिन। कहलखिन एहन स्त्री कुमार्ग पर चले वाली, वो चाहे भ्राता हो, चाहे पिता हो, चाहे पुत्र हो, कोनो भी पुरुष के देख ओकर मन विकल भऽ जाइ छै। जेना सूर्यकांत मणि सूर्य के देख के विकल भऽ जाइ छै, जेना घी अग्नि के देख के विकल भऽ जाइ छथिन, ठीक तहिना जेना उन्मत्त भौरा पुष्प के देख के, पुष्प पराग गंध के देख के उन्मत्त भऽ जाइ छै। कमल के पराग पीबैत पीबैत सुति रहत वएह भौरा जे छै, कते भौरा मारल जाइए। कालिदास जी के एकटा रचना छनि मेघदूतम, मेघदूत, कुमार संभवम, रघुवंश महाकाव्यम, मेघदूतम, अभिज्ञान शाकुंतलम, ई सब रचना छियनि कवि कालिदास जी के। तऽ मेघदूतम जे छै अहाँके, ओ एकटा यक्ष के कथा छियै। यक्षक राजा कुबेर छथिन और कुबेर अपन एकटा नौकर के सेवा देने छथिन जे रोज तू ब्रह्म कमल आनि के हमरा देल कर जे हम महादेव के पूजा करब। लेकिन ओ की करै छलै तऽ टटका टटकी भोरे किया उठब, भने सुतल छी दुनू गोटे दुनू प्राणी, ई भोरे भोरे जे 4 बजे मे उठि के जाय पड़त फूल तोड़े के लेल, से नहि। तऽ पत्नी के मोह मे, पत्नी के प्रेम मे आसक्त भऽ के साँझे मे जाके फूल के तोड़ि के आनि के राखि लै छलै घर मे, भोर मे जाके दऽ दै। आ कमल पुष्प बड़ा अद्भुत होइ छै, सूर्य उदय हेतै तऽ अपने मने फुला जेतै। ओ अड़हुल होइ छै ने, अड़हुल तोड़ि के राखि लिअ घर मे, साँझ मे मोला जेतै आ भोर मे अपने खिल जेतै। ओ अपनो सब एहिठमा किछु गिरहतनी सब एहन एहन होइ छथिन, राइते मे तोड़ि के राखि लै छथिन, भोर मे तोड़ि के चलि जायत। स्कंद पुराण मे देलखिन हेँ जे अहाँके धन लऽ के यदि केओ पुण्य करत, ओकरा पुण्य नहि भेट कऽ अहीँके भेटत। गाड़ि ताड़ि नहि पड़ियौ, केओ फूल तूल तोड़ि लिया तऽ ओ चढ़ेतै ने, पुण्य अहीँके भेटत। बात बुझि, ओकरा पुण्य नहि भेटतै। चोरि कयल गेल वस्तु से जे पुण्य व्यक्ति करत, स्कंद पुराण में स्पष्ट लिखल छै जे ओकर पुण्य ओकर मालिक लग में चलि जेतै। बोली ब्रह्म से वृंदावन बिहारी लाल की जय हो। तर पर एक नहि काज छै, बुझा दिए आराम से। आ चोरो करे के नहि काज छै भाई, नहि गैर पर एक काज छै आ नहि चोर करे के काज छै। कियाकि यदि अहाँ चोर कऽ के चढ़ेबे करबै, ओकर पुण्य अहाँके प्राप्त नहि हेतै। मांगि के लिअ। तऽ ओ जे यक्ष साँझेमे इनके कमल के पुष्प तोड़ि कऽ अनलखिन, तऽ साँझमे कमल फूल एना कऽ बंद भऽ जाइ छै। ओ जे भोरमे जे गेलै एकटा भौरा ओ कमल पराग चूसै लए, उन्मत्त भऽ गेलै बंद, ओ तऽ पड़ि रहल अपन ओहि कमल के फूल में। साँझ में कमल फूल एना बंद भेलै, ओ बेचारा बंदे रहि गेलै ओहिमे। आ साँझ में जाके कमलक फूल तोड़ि लेलकै ओ आ आनि कऽ अपन कुबेर जी के दऽ देलकनि, महादेव के पूजा करू। ओ जे भोरे चढ़बऽ लगलै कि ओहिमे से निकलि कऽ ओ भाड़ा काटि लेलकै। बुझि गेलखिन कुबेर जी जे ई हमरा बसिया फूल आनि कऽ दैत रहै। श्राप दऽ देलखिन, एते दिन अवधि के लेल तू पति पत्नी दुनू टा के वियोग भऽ जेतौ। जाहि पत्नी के प्रेम में तू एहि पूजा के अनादर केलहुँ, पत्नी से वियोग भऽ जेतौ। तऽ बेचारा आन पहाड़ पर में जाके रहै छलै। आब ओतऽ से की करत, अब कनिया के हाल चाल केना लेते, प्रेम तऽ बड रहे ओकरा। तऽ मेघ के दूत बना के ओ चिट्ठी लिख के पठबै अपना पत्नी लगमे, पत्नी चिट्ठी लिख के पठबै छथिन स्वामी लगमे। वएह ग्रंथक नाम छै मेघदूतम। तऽ कहलखिन महाराज शूर्पणखा आबि गेलखिन, भगवान लगमे। लेकिन शूर्पणखा के बायोडाटा कनि हम अहाँ सबके दऽ दै छी जे कहीं घटकैती में गड़बड़ा नहीं जाए। अहम शूर्पणखा नाम राक्षसी कामरूपिणी। भगवान से कहै छथिन, भगवान जखन पुछलखिन जे अपने के परिचय, तऽ कम से कम परिचयो कनि नुका तुका के दैते तहने ने कुटमैती होइते। सबटा बकि देलकै। अहम शूर्पणखा नाम राक्षसी कामरूपिणी भगनी राक्षसेन्द्रस्य रावणस्य महात्मनः। हमर नाम शूर्पणखा है, हम राक्षसी छी, हम अपन काम माया से अनेक रूप धारण कऽ के एहि जगत में विचरण करैत रहै छी। भगवान तखने बुझि गेलखिन जे असली एकर रूप नहि छी, नकली चेहरा सामने आए, असली फितरत छुपी रहे। ई तऽ नकली ड्रेस पहिर के आयल हमरा लग, असली तऽ छियै नहि एकर। भगवान बुझि गेलखिन। आ वाल्मीकि जी लिखै छथि, भगवान साहेब के बड़ा प्रेम पूर्वक कहै छथिन जे हमरा से बियाह कऽ लिअ। गोस्वामी बाबा के वर्णन देखियौ कतेक सुंदर छै। रुचिर रूप धारी प्रभु पही रुचिर रूप धारी प्रभु पही आए, बोली बचन बहुत मुस्काई, बोली बचन बहुत मुस्काई, तुम सम पुरुष नमो सम नारी, तुम सम पुरुष नमो सम नारी, यह संजोग विधि रचा बिचारी, यह संजोग विधि रचा बिचारी, मम अनुरूप पुरुष जग माही, मम अनुरूप पुरुष जग माही, देखो खोज लोक तिहु नाही, देखो खोज लोक तिहु नाही, ताते अब लगी रहे कुमारी, ताते अब लगी रहो कुमारी, मन माना कछु रूप तुम्हारी, मन माना कछु रूप तुम्हारी, मन माना कछु तुम ही निहारी, मन माना कछु तुम ही निहारी, ओ पंचबटी सो गई एक बारा, ओ पंचवटी सो गई एक बारा, देखी निकल भई जुगल तुम्हारा, देखी निकल भगवान के जे स्वरूप देखल कहन ओकरा ततेक नीक लागि गेलै जो अपनो मेकअप केलक, ब्यूटी पार्लर में जाके बढ़िया जकाँ प्लास्टर त्लास्टर छड़ा के मुंह कान बना के आबि गेलनि भगवान लगमे। एतऽ तऽ ओतेक वर्णन नहि छै, लेकिन वाल्मीकि रामायण में कहै छथिन, देखियौ भगवान से कहै छथिन हमरा से बियाह कऽ लिअ, से केना सेटिंग हेतै से कहू तऽ, कतऽ बुढ़िया कतऽ नवयुवक, मैचिंग मैचिंग हेतै। वाल्मीकि जी लिखै छै, तरुणम दारुणा वृद्धा दक्षिणम वाम भासनम, दक्षिणम वाम भासिनी। भगवान जवान छथि, तरुणम, शूर्पणखा केहन वृद्धा, दारुणा वृद्धा, दारुणा वृद्धा मने जर जर भऽ गेल छै महाराज, चमड़ा तमड़ा लटकल छै, दांत तांत टूटल छै, आम आम एना करे वाली, पूरा अत्यंत विचित्र भऽ गेल छै मुँह का। आ भगवान केहन छै, सुमुखम सुंदर मुखम, भगवान केहन छै सुमुखम, आ ओ केहन है दुर्मुखी, दुर्गंध निकलैत रहै छै मुंह में से, जेना लगै छै 20 साल से दतमनि निकल के गयो। तऽ भोरे उठैत देरी तऽ महींस तहींस सब बड़ तरस उठा खा लै छै, गधा खाय खाय वाली, सुगर खाय वाली, तऽ मुंह से तऽ दुर्गंधे निकलते, कहियो दतमैनो नहि करैत रहे। भगवान के मुंह केहन सुंदर छै तऽ सुमुखम, आ ओकर मुंह दुर्मुखी। राममृत मध्यम महोदरी, भगवान के शरीर केहन छनि तऽ भगवान के पेट नहि छनि, भगवान एकदम स्लिम बॉडी। आ ओकर केहन छै? महोदरी, एते टा के पेट, एना के ओकरा जे छै से पेट पर मसारी नहि लेल होइ छलै, एते टा के। कहै छथिन महाराज, सुमुखम दुर्मुखी रामम वृत मध्यम महोदरी विशालाक्षम विरूपाक्षी सुकेशम ताम्र मूर्धजा। भगवान के नयन केहन छै? भगवान के नयन बड़ा सुंदर विशाल नयन छै, सुंदर नयन छै भगवान के, कमल नयन छिया भगवान। ओकर आँखि केहन छै? डोका जकाँ लगै छै, विरूपाक्षी, विचित्र आँखि लगै छै, ऊपर नीचा लगै छै, तकै छै उम्हर, तकै छै उम्हर, एहन आँखि छै ओकर। भगवान के सुंदर केश छनि, सुकेशम, भगवान के जे केश छनि से बड़ा सुंदर केश छनि। आ ओकर केश केहन छै यौ? ताम्र मूर्धजा। आइ काल्हि नया स्टाइल भेलै हँ, आ जहाँके केश उजर भऽ गेल तऽ कारी कऽ लिअ भाय, पहिले तऽ कारिये छलै, लेकिन आइ काल्हि ओकरा लाल लाल कऽ दै छै लोक। एतऽ की लिखल छै? ताम्र मूर्धजा। तामक सराय देखने छियै ने? ताम, ताम, ताम के जेहन कलर होइ छै तेहन कलर करा कऽ सूर्पणखा भगवान लग मे एलखिन। केश का रहनि, केश उजर भऽ गेल रहनि तऽ केश के रंग लेलखिन। भगवान के जे रूप छनि ओ अत्यंत सुन्दर छनि। प्रिय रूपम विरूपासा, भगवान के रूप तऽ देखे वाला छनि, ओकर रूप देखे वाला नहि छै। आ भगवान के स्वर केहन सुन्दर छनि से देखियौ। भगवान संगीत शास्त्र के महान विद्वान छथिन राम जी। भगवान के जतेक सुन्दर सितार बजबाबै छलनि, एहन सितार बजबै वाला ओहि समय में धरती पर नहि रहै केओ। आ भगवान के स्वर केहन छनि? सुस्वरम। भगवान के स्वर अत्यंत सुन्दर छै। आ ओकर स्वर केहन छै? कहलखिन भैरव स्वरा, जेना हमर सबके ढोल पीपी जकाँ बजै छै, कर्कश रहे आवाज जे ओकर रहे से कर्कश रहे, माने जो बजै जे लक्ष्मण जी कान में ओंगरी दऽ दै छलखिन, सुनै वाला नहि। आ तखन भगवान लग मे एलनि, कहलकनि जे त्रिभुवन में हमरा सनक सुंदरी अहाँके के भेटत, छोड़ू एकरा, हमरा संगे विवाह करू, लंका के अखंड राज्य अहाँके भेट जायत। हम शूर्पणखा छी, संपूर्ण त्रिवन हम घुमलहुँ, कतौ हमरा अपना अनुरूप जे छै से बर नहि भेटल। अहाँके देखला पर लागि रहल अइ जे आब सब दिन जे छिछियाइते रहब से तऽ काज नहि चलत, सेटिंग कऽ लेल जाय, अहाँसँ विवाह हम कऽ लेब, हमर गुलाम बनि जाउ, अहाँ जे सुख चाहब से सुख अहाँके भेटत। हमर भैया रावण छियै त्रिलोक विजयी। भगवान कहलखिन सीतय कहीं प्रभु बाता, आए कुवार लो मोर लघु भ्राता। भगवान कहलखिन शूर्पणखा ई वास्तविक बात छै, अहाँ सनक सुंदरी से विवाह करने गौरव के बात छै, लेकिन हमर तऽ ऑलरेडी पहले से छै, विवाह हमर भेल है, ताहिमे हमरा संग सेहो आयल छथिन जानकी जी, लक्ष्मण जी कुमारे छथि। लक्ष्मण जी के विवाह जे छनि से अपन गामे पर छथिन, लक्ष्मण जी एतऽ कुमारे आयल छथि। लक्ष्मण जी से अहाँ विवाह कऽ लिअ, हमर छोट भाय कुमार छै। देखलकै एना गौर से, कहलकै इहो तऽ सुन्दरे छै। लक्ष्मण जी लगमे गेलै, लक्ष्मण जी कहलखिन अहाँ तऽ गड़बड़ जगह पर आबि गेलहुँ, एहि काउंटर पर मे यहाँ न लागे राउरी माया, एतऽ अहाँके माया चले वाला नहि है। दोसर बात, हमरा से जे बियाहे कऽ लेब तऽ नौकरानी बनि कऽ रहऽ पड़त, झाड़न फाड़बैया, अंगना निपाबैया, चूल्हा पर खाना बनाबे फूक फूक के। कहलकै एहिके लेल हमरा तऽ हजारो दास दासी है, लेकिन कहलखिन नहि, एतऽ तऽ दास दासी नहि चलतै, ओ राजा छथिन, हुनकर हम सेवक छियनि, हमरा से बियाह हैत दासीन बनि कऽ रहऽ पड़त। कहलकै तखन ई बर हमरा पसन्द नहि। राम जी लगमे गेलनि, फेर फेर पठा देलखिन ओकरे लग, जाओ जाओ लक्ष्मण जी लगमे। लक्ष्मण जी कहलखिन शूर्पणखा एकटा बात कहै छी, हमर सुनो, हमरा वंशमे राजा सबके पावर छनि, बहुत विवाह कऽ सकै छथि, हमर बाबूजी कएटा केने छथिन, जाके कहबनि हमर भैया जहाँ हमरा लगमे पठबै छथि बार बार, जे अहाँ यदि हमरा राखिए लेब तऽ अहाँके की घटि जायत, ई तऽ रघुकुलके नियम छै, कतेक विवाह जे छै से भेल छै। ओहि बेचारीके देखियौ, शूर्पणखा मौसी के पोसलाहा चले लगैया बिलाय। शूर्पणखाके जखन मायासँ ओ स्वरूपके धारण केलकै तऽ मायासँ स्वरूपके धारण करैके समय होइ छै एते काल तक अहाँके स्वरूप ओ रहत। भले माया परमानेंट नहि ने छियै। रामजी लग माया कते काल टिकतै? दोसर बात, ओ स्वरूप बेसी काल टिक नहि सकै। जेना हम ही अहाँ जाके अपन पोतम पोत करा लै छी ब्यूटी पार्लरमे, परमानेंट तऽ नहि भऽ गेल हन मुँह कान, ओ कखनो ने कखनो तऽ भखरतै ओहिमे। भगरतै कि नहि भगरतै? हटतै कि नहि हटतै? ओ परमानेंट तऽ नहि छै। तहिना शूर्पणखा ओ जे सुन्दरी रूप धारण कऽ गेलै, जा कि दौड़लै कि पिघलि गेलै ओ सब सबटा। तामस जे ओकरा उठलै, स्वरूप ओकर गड़बड़ा गेलै महाराज। आब तऽ दौड़ गेलनि जानकी जी के मारे के लेल। तब खिसियानी राम पहि गई, तब खिसियानी राम पहियानी, तब खिसियानी राम पहि गई, तब खिसियानी राम पहि गई। रूप भयंकर प्रकटत भई, रूप भयंकर प्रकटत भई। नाक कान बिनु भई बिकरारा, नाक कान बिनु भई बिकराला। जनु स्रव सैल गे रुके धारा, जनु स्रव सैल गे रुके धारा। खर दूसन पही गई बिल पाता, खर दूसन पही गई। दिग दिग पौरुष तब बल भ्राता, दिग दिग तब पौरुष पाता। जानकी जी के मारे ले दौड़लखिन शूर्पणखा। भगवान इशारा केलखिन, लक्ष्मण जी नाक और कान दुनू काटि देलखिन। आब तऽ शूर्पणखा के नाक से रक्त जे बहै छै, जेना लगै छै पहाड़ पर मे से झरना झरि रहल छै। एक तो एना विचित्र रहे, ते पर से नाक कान कटला पर और विचित्र भऽ गेलै। सावी रूपा महाघोरा राक्षसी शोणितोक्षिता। दौड़ल गेलनि खरदूषण लग मे, धिक्कार छौ तोरा जीवन के, तोरा रहैत तोहर बहिन के नाक कान कटि गेल, धिक्कार तोरा जीवन के। राम और लक्ष्मण अयोध्या नरेश दशरथ जी के पुत्र, जिनका संग में अत्यंत सुंदरी पत्नी छथिन, भैया तोरा हम ब्याह करबे लए गेल छलियौ तऽ सेटिंग करबे लए, लेकिन हमर नाक कान काटि के भगा देलक। खरदूषण 14,000 सेना के पठा देलखिन मारे के लिए। भगवान एक बाण में 14,000 सेना के संहार कर देलखिन। आब तऽ खरदूषण आ त्रिशरा आक्रमण केलकनि। भगवान लक्ष्मण जी कहलखिन जानकी जी के लऽ के जाओ, गुफा में प्रवेश करू। वएह गुफा में अखनो भगवान निवास करै छथि जानकी जी के संग। भगवान मोहनी अस्त्र के संधान क के कोदंड कठिन चढ़ाय सिर जट झूठ बांधत सोह क्यो, मरकत सयल पर लरत दामिनी कोटि सोजू भजगयो। भगवान जटा जूट के बहन के मोहनी अस्त्र के संधान क के जाकि चलेलखिन महाराज राक्षस पर में, सेना पर में। सबके लगे छै जे सामने में राम छथि, अपने से अपने सब अपना देह में भाला भोंकि लेलखिन, सब मारल गेलै महाराज। खरदूषण कहलखिन हे राम, अहाँ अपन पत्नी हमरा दऽ दिअ, अहाँके हम छोड़ि देब, अहाँ बहुत सुन्दर छी। यद्यपि भगनी किन्न कुरूपा बदलायक नहीं पुरुष अनुपा। भगवान कहलखिन पहिले जीव तखन न हमर पत्नी ले, पहिले जीवू पहिले। भयंकर संग्राम भेलनि और भगवान तब चले बान कराल, फुंक करत जनु बहु ब्याल, कोपय समर श्री राम चले विसिक निशित निकाम। भयंकर भयंकर अस्त्र शस्त्र के संधान कऽ के भगवान बाण चला देलखिन। सब मरि मरि रहल छै और सबके अंतिम समय में मुंह से राम नाम निकलै छै, जय श्री राम, जय श्री राम। राम राम कहीं तन तजही पावही पद निर्वाण। निर्वाण मने बुझलिए ने, मोक्ष। ऋषि मुनि महात्मा के जे नहीं भेटै छनि से भगवान राक्षस सबके दऽ रहल छथिन, कियाकि मरे काल में जोर से पुकार करै छै जय श्री राम, जय श्री राम। अरे हाथ ऊपर कऽ कऽ प्रेम से कहियौ तऽ जय श्री राम, जय श्री राम। ई जाके विजयनाथ के घोष करै छै, भगवान परम पद दऽ देलखिन महाराज। ई जाके देखलकै शूर्पणखा जे आब तऽ हमर एतऽ काज नहि, मारि देलकै हमर भाय सबके। शूर्पणखा दौड़ल गेलखिन लंका, लंका में जाके चेतावनी देलखिन रावण के। रावण ओकला गेला, त्रिलोक विजयी रावण के बहिन के नाक कान काटे वाला के है? शूर्पणखा पूरा बायोडाटा दऽ देलखिन, सबटा लीला कथा सुनेलखिन। रात्रि में रावण निश्चय करै छथि जे खरदूषण तऽ हमरा समान बलवान है। खरदूषण मोहि सम बलवंता तिनहि को मारे बिनु भगवंता। बिना भगवान को अगर मौत नहीं भऽ सकैए, एकर मतलब हमर भगवान हमर स्वामी धराधाम पर हमर उद्धार करे ला आबि गेला। सुर रंजन भंजन महिभारा जौ भगवंत लीन अवतारा तो में जाय बैर हट करऊं प्रभु सर प्राण तजो भव तरऊं। भगवान से जाके दुश्मनी कऽ लै छी, भगवान के जे धर्म पत्नी जानकी जी तिनकर हरण कऽ लेबनि तऽ भगवान हमर खिसिया कऽ हमरा मारता, कियाकि भगवानक स्वभाव नहि छनि खिसियाय वाला, भगवान के क्रोध करे वाला स्वभाव नहि छनि। मंदोदरी कहलखिन तखन सबटा बुझिते छियै, तऽ चलू ने दुनू गोटे जाके हुनके शरण में जाके प्रेम से हुनकर भक्ति करब। कहलखिन मंदोदरी यह तऽ हमरा बुते नहि भऽ सकैए, और अहाँ तऽ सबटा बुझिते छी, अहाँ परम ज्ञानी छी, विदुषी छी। होई है भजन न तामस देहा, होई है भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। सुर रंजन भंजन मही भारा, सुर रंजन भंजन मही भारा। हरि बोल। भगवंत लीन अवतारा, भगवंत लीन अवतारा। हम भजन नहीं कह सकै छी मंदोदरी, कियाकि हम तामसी व्यक्ति छी। तामसी व्यक्ति के भजन में मोन, जेना हमरा सबके भजन में मोन नहीं लगे, प्रवचन तऽ कऽ दै छियै लेकिन भजन में मोन नहीं लगै छै, तामसी शरीर छी। लेकिन जिनकर सात्विक शरीर छै हुनका देखबनि सदैव भजन में लागल, सदैव भगवान के नाम जप करैत। पुष्पक विमान लऽ कऽ मारीच लग एलखिन। मारीच के कहलखिन सोना के हिरण बनू। मारीच बड बुझेलखिन लेकिन मानै लए तैयार नहि। कहलखिन मामा हमरा हाथ से मरब नरक में जायब, हुनका हाथ से मरब तो परम धाम भेटत, विचार कऽ लिअ। मारीच कहलकै तखन सरकार ओतै चलू। सोना के हिरण बनि गेलै। सोना के हिरण आइ तक जगत में भेलै कतौ? एहि बीच में लक्ष्मण जी ईंधन आने ले जखन गेलखिन, भगवान जानकी जी से कहै छथिन तुम पावक महु करहु निवासा, जब लगी करहु निशाचर नासा। असली जानकी जी, असली नकली ने। आनंद रामायण में बड़ा सुंदर बात छै। आनंद रामायण में देलखिन जानकी जी माने भगवती जगदम्बा जे छै तो त्रिगुण रूपा छै, तीन टा रूप छै, सात्विक रूप, राजसी रूप और तामसी रूप। सात्विक रूप, राजसी रूप और तामसी रूप। जेहि सात्विक गुण से संपन्न जानकी जी छथिन तिनका अग्नि में प्रवेश करा देलखिन, राजसी गुण वाला के सेहो, तामसी गुण से संपन्न जानकी जी के बाहर राखि देलखिन। जकर कारण छै जे एक दिन लक्ष्मण जी और से देख गेलखिन। आनंद रामायण में देलकै जखन लक्ष्मण जी लकड़ी लऽ कऽ अबैत रहथि, सुखायल लकड़ी लऽ कऽ, तऽ हुनका आवाज सुनय पड़लनि। लगे जेना पर्णकुटी में दू आदमी गप कऽ रहल छै। कान दऽ देलखिन तऽ सुनलखिन जानकी जी के आवाज। ओ जाकि एलखिन आगू तऽ देखलखिन वास्तविक जानकी आब हरण भऽ गेल रहे। आ जानकी जी बैस के बड़ा प्रेम पर बढ़िया जकाँ राम जी से जे छै से गप केना के जो राम जी से बड़ा सुंदर बातचीत करे, बुझि गेलखिन बात के। छाया जानकी जी बाहर छथिन। जानकी जी जखन देखलखिन पश्य राम मृगम चित्रम काणकम रत्न भूषितम, ई रत्न मंडित हिरण के देखियो हे रघुनंदन, अगर एकरा पकड़ के आनि देब तो हम अयोध्या लऽ के जायब, अयोध्या लऽ के जायब। 13 वर्ष भगवान निवास कऽ लेलखिन, 1 वर्ष बचि गेलै। एकटा और प्रश्न छै जे कैकेयी के यदि राम जी के वनवासे देबाक रहितनि तऽ 14 साल किया देलखिन? दुश्मनी रहितनि तऽ भरि जीवनके लेल दऽ सकै छलथि आ ओहि कलामे तऽ कहि दैथिन तऽ दशरथ जीके देबैए पड़ितनि। लेकिन जहिया वरदान मंगलखिन तहियासँ लऽ कऽ रावणके 14 साल औरदा बचल रहे। तैं मुँह परमे सरस्वती छथिन ने, 14 साल एलनि मुँह परमे, 14 वर्ष वनवास। और यदि ई नहि अहाँके जीवित पकड़ देत तऽ ओहि समयमे मृगशाल के उत्तम आसन कहल जाइ छलै हँ। हिरण के जे चर्म छै ओकरा उत्तम आसन कहल गेलै हँ। तऽ नहि आयब। भगवान बुझि गेलखिन, लक्ष्मण जी के आदेश जानकी जी के रक्षा करू, दौड़ गेलखिन भगवान। देखियौ जे जगत के निर्माण करै छथि, निगम नेत शिव ध्यान न पावा, माया मृग पाछे सो धावा। भगवान दौड़ रहल छथि, जखन नहि पकड़ेलनि तऽ कठिन बाण मारि देलखिन, लेकिन ओ चतुरता पूर्वक पहले लक्ष्मण जी और जानकी जी के नाम के जोर से पुकार केलकनि, राम जी के भाषा में रामे जी के आवाज के नकल कऽ के जानकी जी के कान में एलनि। मारीच के उद्धार भगवान कऽ देलखिन, लेकिन जानकी जी के मन में एलनि जे हमर हमर स्वामी शायद लगे घोर संकट में छै। हे लक्ष्मण, अहाँ सुनलियै ने वचन, अहाँ दौड़ के जाओ, भैया के रक्षा करू। लक्ष्मण जी कहलखिन, माँ भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई, भ्रिकुटी विलास सृष्टि लय होई, सपने हूँ संकट परई की सोई, सपने संकट परई की सोई, मरम बचन सीता जब बोला, मरम बचन सीता जब बोला, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। हे माँ, जे संपूर्ण जगत के निर्माण करै छै तो संकट में असंभव। यो राम प्रतियुद्धेत समरे वासवोपमम अवध्ये समरे रामो नैवत्वम वक्तुमर्हसि। एहि जगत में कोनो वीर जन्म नहीं लेलक जे राम जी के परास्त कऽ सकत। रघुनंदन राम भगवान छी, अनिश्चिंत रहू। लेकिन जानकी जी तऽ छाया छथिन, किछु मर्म बात कहि देलखिन जे बात लक्ष्मण जी सुनै योग्य नहि। लक्ष्मण जी लक्ष्मण रेखा के पैर भगवान प्रेरणा देलखिन मन में, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। लक्ष्मण जी नहीं जता तो जानकी जी के हरण केना हेतनि। और वह बीच में रावण अनेक प्रकार के छद्म वेश धारण कऽ के, महात्मा के छद्म रूप धारण कऽ के अनेक प्रकार कथा कहानी कहि के, तोहर पति संकट में छो, एना छो, ई छो, मरि जतो नहीं अगर तू हमरा लग में आबि के हमरा भिक्षा देबह तऽ श्राप दऽ देबो तोरा हम तोहर पति के। जानकी जी अपना पति के रक्षा के लेल रावण के समीप एलखिन और रावण हरण कऽ लेलखिन। जानकी जी विलाप कऽ रहल छै, हा जग एक वीर रघु राया, जग एक वीर रघुराया, हा जग एक वीर रघुराया, हा जग एक वीर रघुराया, केहि अपराध विसार हुदाया, केहि अपराध विसार हुदाया। हा लक्ष्मण तुम्हार दोसा, लक्ष्मण उपहासिन दोसा, सो फल पायो इन रोसा। जानकी जी के हरण कऽ के पुष्पक विमान पर लऽ के विदा भेलखिन दक्षिण दिशा के। गीतराज जटायु जी के जखन कान में सुनाय पड़लनि ओहि महिला अबलाक आवाज, दौड़ गेलखिन। बूढ़ छथि, अवस्था अत्यंत गंभीर छै, लेकिन ई सोच के जे कहीं अपन प्राण के बचबे के लेल, सामने में रावण है, रावण पर केओ विजय प्राप्त नहीं कऽ सकैए, लेकिन इतिहास ई नहीं कहो भारत के नारी पर में संकट एलै तऽ जटायु जी कान के बंद कऽ के सुति रहला। हम अहाँ धर्मात्मा छी, धर्मशील छी, वैष्णव देश छी, धर्म देश छी, धर्म प्राण भारत छी। हम अहाँ कथा कीर्तन सुनै वाला लोक छी, कथा कहै छै, ये सामने वाला गैर पर है प्रत्युत्तर नहीं दिए, लेकिन ई हमरा अहाँके व्यक्तिगत, लेकिन जखन हमर समाज पर केओ आँच उठायत, हमर माय बहिन पर केओ अगर आँच उठायत, ओहि कलाम रणचंडी बनि कऽ तलवार से ओकरा ओकर प्रत्युत्तर देबाक चाही। शांति शांति के समय बीत गेलै महाराज। अब क्रांति के समय आबि गेल छै। हरेक सनातनी हिंदू के घर में अस्त्र और शस्त्र हेबाक चाही, अपन परिवार के रक्षा करे के लेल, अपन धर्म के रक्षा करे के लेल। और एकला में ई नहीं जे सामने वाला व्यक्ति जेहन भय तेहने भऽ जाए। और यह कहीं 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 यह सुना सुना के तो हिंदू धर्म कमजोर भऽ गेलै महाराज। हिंदू धर्म सामान्य धर्म नहीं छै। अगर ई धर्म कमजोर रहिते तो वीर शिवाजी के जीजाबाई प्रकट नहीं करथिन, अपना पुत्र के लोहा बनेलखिन। सरदार वल्लभ भाई पटेल सनक व्यक्ति जन्म नहीं लेते, भगत सिंह सनक व्यक्ति जन्म नहीं लेते, सुभाष चंद्र बोस सनक व्यक्ति जन्म नहीं लेते, खुदीराम बोस सनक व्यक्ति जन्म नहीं लेते। अपन प्राणक आहुति भारत माता के लेल दऽ देलखिन और प्रत्येक नारी के स्वाभिमान के लेल दऽ देलखिन। अंग्रेज की केलकै तऽ, मुगल वंश शासन काल की केलकै तऽ, स्त्री के चरित्र के शील के हरण केलकै। हिंदू धर्म कतेक संकट भेल छै से पता है? इतिहास पढ़ेबियो अपना बाल बच्चा के, हमरा सबसे नहीं की अत्याचार भेल है। ओकरा ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार पढ़ेला से काज चले वाला नहीं है। कोनो भी एग्जाम में ट्विंकल ट्विंकल लिटिल स्टार पूछलके हैं तो अलजेब्रा के सूत्र बहुत रटल, A square plus B S square. पूछू तो जाके बड़का बड़का लोग सब जे कोन कंपनी में A square plus B square के फॉर्मूला पर में ओकरा काज चलि रहल छै। साइन थीटा कॉस थीटा पर में देखाओ तो कनी हमरा। अकबर का जन्म कहाँ हुआ था, पानीपत की पहली लड़ाई और दूसरी लड़ाई तीसरी लड़ाई, एकर की सार्थकता छै? रामायण, गीता, वेद, इतिहास, उपनिषद एकरा पढ़ियो, देखियो जखन जखन धर्म संकट भेलै एहि धरती पर में, तखन तखन भगवान के अवतार भेलै। द्रौपदी के बीच सभा में जखन नग्न कैल जाइत रहनि तो भगवान दौड़ गेलखिन द्रौपदी के रक्षा करे के लिए। एकटा द्रौपदी के बात नहीं रहे, संपूर्ण विश्व के स्त्री के बात रहे। और स्त्री के इज्जत सबसे पैघ इज्जत छे महाराज, घर के इज्जत सबसे पैघ इज्जत छे। कौरव और पांडव के लड़ाई जमीन के टुकड़ा के लेल नहीं रहे, धर्म के लेल रहे। आय अहाँ दुर्बलता में जे चीज छोड़ित रहबै छोड़ित रहबै तऽ एक दिन तऽ अहाँके अपनो घर से निकालि देत ने। आय अहाँ 1 कट्ठा छोड़ि देबै, काल्हि 10 कट्ठा छोड़ि देबै, परसू अपनो घर छोड़ि दियौ, 5म दिन अहाँ घर से बाहर निकालि देत। याद करू कश्मीर में कश्मीरी पंडित के संगे की सब भेल रहे, हजारों स्त्री के जिंदा चीर देल गेलै, आरी लग नग्न कऽ के चीर देल गेलै कश्मीर में। और आगे यदि नहीं विश्वास में तो कश्मीर फाइल कनी फिल्म कनी देख लेबै अहाँ। अगर लोग पुष्पा फिल्म देखे ले जा रहल छै, पुष्पा समझ के फ्लावर समझे हो क्या? हाँ? हिंदू धर्म के फ्लावरे लोग बुझ गए। फ्लावर नहीं है, फायर है इंटरनेशनल। हिंदू धर्म सामान्य धर्म नहीं छै। औरंगजेब का आतंक लेल समर्थ गुरु रामदास वीर शिवाजी के प्रस्तुत केलखिन। हिरण कश्यप जखन आतंक मचेलके तो देवगुरु बृहस्पति देवर्षि नारद जी प्रहलाद जी के समक्ष प्रकट केलखिन। रावण का आतंक भेले, राम जी प्रकट भेला। लेकिन जरूरी नहीं छै सब दिन रामे जी प्रकट हेता, सब दिन कृष्णे प्रकट हेता। किछु हमरो अहाँके जिम्मेदारी बनैया अपना परिवार के लेल, अपना समाज के लेल। हम संपूर्ण धरती के अपन कुटुंब मानै छियै। अयम निज परोवेति गणनाम लघु चेतसाम उदार चरितानाम तु वसुधैव कुटुंबकम। हम संपूर्ण धरती के अपन परिवार मानै छियै। हमरा अहाँके शास्त्री बात मानै छथिन, लेकिन कखन तक? जखन तक हमरा संगे नीक व्यवहार करत तखन तक। आ जे दिन गलत व्यवहार करत ते दिन वीर शिवाजी जकाँ तलवार निकालि कऽ ओकरा चीर देबाक छै। इएह सनातन धर्म के मान बिंदु छियै। सनातन धर्म पर जखन जखन आँच एलै तखन तखन वीर पुरुष सब प्रकट भेलखिन। यौ, एहि देश के अस्मिता के बचबै दुआरे भगत सिंह फांसी पर झूलि गेला, सुभाष चंद्र बोस जीवन के सर्वस्व के त्याग कऽ देलखिन। और आमा खाली अपन सुनि सुनि के अपन और ई भोजपुरिया गीत पर डांस कऽ कऽ के अपन जीवन के बेकार कऽ रहल छै। ई सिखबै के काज छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की। जय। सुनत गीध क्रोधातुर धावा, सुनत गीध कह सुनु रावण मोर सिखावा। सुनु रावण सिखावा। राम रोस पावक अति घोरा, रोष पावक घोरा। ओहि है सकल सलभ कुल तोरा। सकल सकल तोरा। उतरुण देत दसानन जोधा, परम दसानन जोधा। तब ही गीध धावा करी क्रोधा, तब ही गीध चोचन मारी बिदार सी देही, चोचन दंड एक भई मुरछाते ही। अंग एक भई मुरझा दे। रावण कहलखिन तोरा सनक ई बूढ़ आदमी सब गपशप नहि करै छै, भगला कि नहि? जटायु जी आक्रमण कऽ देलखिन, मानू जमराज के रूप धारण कऽ के रावण पर में, हे रावण, अहाँ राम के नहि चिन्है छियनि, राम के जखन बाण चलतनि संपूर्ण वंश निर्वंश भऽ जायत अहाँके। जानकी जी के त्याग कऽ दियौ, जानकी जी महान पतिव्रता और हमर पुतोहु छियै। रावण नहि मानलकनि, क्रोध कऽ के भयंकर आक्रमण कऽ के पूरा रथ के ध्वस्त कऽ देलखिन। रावण धरती पर से नीचा, आकाश से सीधे धरती पर एतेक मारलखिन रावण के, रावण मूर्छित भऽ गेलै। रावण के लगलै जे आब प्राण हमर चलि जायत। तखन चंद्रहास खड्ग के निकालि के जटायु जी के पंख के काटि देलखिन। जटायु जी भूमि पर राम जी के स्मरण करैत खसि पड़लै। जानकी जी के विमान पर बैसा के लऽ के चलि गेलै। रास्ता में ऋषिमुख पर्वत पर बानर सबके देखलखिन, जानकी जी पटोर के फाड़ि के अपन समस्त आभूषण के पोटरी बहिन के ओहि पहाड़ पर खसा देलखिन। सुग्रीव सब अपना मंत्री के गण के संग ओतै निवास करैत रहैत और आनि के अशोक वाटिका में इनके रख देलखिन। हारी पराखल बहुविधि भय अरु प्रीत देखाय, तब अशोक पादप तरह राखि सी जतन कराय। जानकी जी के इनके रख देलखिन, माँ में इनके रखलखिन रावण। और इमर जटायु जी हा राम हा राम हा राम कऽ रहल छथि। इमर भगवान जखन मारीच के मारि के एलथि, लक्ष्मण जी से भेंट भेलनि रास्ता में, लक्ष्मण हमर आज्ञा के उल्लंघन, आइ तक तो हमर वचन के नहीं कटने रही। हा भैया, माँ बहुत बात कह दिलथि और बात सहन करे योग्य नहीं रहे। हे लक्ष्मण, लगे अनर्थ होए वाला है। वो सोना के हिरण नहीं रहे, वो तो मारीच नामक राक्षस रहे, जकरा बक्सर के सीमा पर बक्सर लग में मारने रहे। हमरा मन कह रहल है जानकी जी आश्रम में नहीं हेतै। और आबि के जखन तकलखिन जानकी जी कतौ नहीं देखलखिन। याम बिना नोत्सहे वीर मुहूर्तम अपि जीवितुम, कुश प्राण सहाया में सीता सुर सुतोपमा। हे लक्ष्मण, जे जानकी के बिना एक क्षण हम नहीं रहे छलहुँ, जानकी जी के बिना हम केना रहब? हा गुण खानी जानकी सीता, गुण खान जानकी सीता। हा गुण खान जानकी सीता। हा गुण खान जानकी सीता। रूप सील व्रत नेम पुनीता, रूप सील नेम पुनीता। हे खग मृग मधुकर श्रेणी, हे खग मृग मधुकर श्रेणी। तुम देखी सीता रूप शील व्रत नेम पुनि। देखियौ, आदर्श नारी जे जीवन में पतिव्रत धर्म के पालन कऽ के अपन स्वामी के सेवा करै छथिन, आइ ओहि स्वामी ओहि पत्नी के वियोग में एक से नोर बहा रहल छथिन। अहाँ जीवन में जखन अपन आदर्श के स्थापित करबै तखने ने पति अहाँके लेल व्याकुल हेता। राम कहि रहल छथि, पशु पक्षी से पूछि रहल छथिन, गाछ वृक्ष से पूछि रहल छथिन, एहि विधि खोजत बिलपत स्वामी मनहु महावीरती अति का। भगवान किया कहि रहल छै? ओहि दंडक वन में किछु मुनि महात्मा सबके मन में पैस गेलै माया। जखन देखलकनि परिवार के, राम जी के, जानकी जी के, लक्ष्मण जी के, तो जे महात्मा सब बाल ब्रह्मचारी सब सोचले, देखियो हम तो बेकारे बाबा जी बनलो, कते सुंदर भजन पूजन कऽ के अबै छथिन तऽ गरमा गरम रोटी बना दै छथिन, गरम गरम साग बना दै छथिन, चेहरा पर पसीना अबै छनि तऽ कनि कनि एना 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 पंखो कऽ दै छथिन। हमरा सबके तऽ कियो कतौ नहि। का पर करब सिंगार पिया मोरा आन्हर है। से जे हमरो सबके बियाह दान भऽ जेता तहिना सुख होइत। महात्मा, किछु महात्मा के मन, एकटा महात्मा कहलकै ले बियाह नहि करऽ पड़तौ, आब के अपन कनिया अपन बेटी देतौ। छुअत शिला भई नारी सुहाई, पाथर से स्पर्श भेलनि चरण, नारी के रूप धारण कऽ लेलकै। जकरा जेहन कनिया चाही तेहन तेहन पाथर आनि कऽ घर में राखि ले। राम जी एथिन तऽ कहबनि कनि अगरती छुआ दियौ। ई मनोरथ पोसि के महात्मा सब भगवान के पता चललनि जे महात्मा सब तैं हमरा इनवाइट कऽ रहल छथि, कनि हमरो दिस पैर देबै, कनि कनि हमरो दिस चरण देबै कनि। आ खूब मोटगर डटगर पाथर सब रखने, जकरा पातर से पातर, नमहर तऽ नमहर, छोटगर तऽ छोटगर, सब अपन अपन रखने रहे अनुरूप। बौआ बैसो, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगवान तैं लीला केलखिन। देखियो, जकरा कनिया रहै छै तकरा कनियो पड़ै छै। जे पत्नी के प्रेम में पड़ैए तकरा काना सेहो पड़ै छै। ओ जाके देखलकनि जे कनिया के हरण केलखिन रावण, ओ सबटा महात्मा सब जाके मंदाकिनी में फेंक देलकै पाथर। बौआ सुख तऽ भेटबे करतो लेकिन कनियो पड़तो। ई भगवान के प्राकृतिक लीला छियनि। भगवान जटायु जी लगमे जखन गेलखिन हेँ, जटायु जी पड़ल छथिन कोड़ा में लऽ कऽ भगवान उठा कर गीत को निज गो। भगवान देखियो जटायु जी के कोरा में लऽ कऽ, हे पिताजी कहीं तऽ प्राण अहाँके राखि दी। कहलखिन आब प्राण लऽ कऽ की करब हम, एहि शरीर से हमरा अपना पुतोह के रक्षा नहि कयल भेल, आब तऽ हम धाम जाय चाहै छी। भगवान अपन धाम देलखिन जटायु जी के और कहलखिन हेँ हमर पिताजी के जाके ई बात नहीं कहबनि जे रावण हमर पत्नी के हरण कऽ के लऽ गेल। यदि हम हुनकर पुत्र छी, अपन पत्नी के जरूर वापस आनब रावण के वध कऽ के। एकटा और बात कहै छी, जकरा हृदय में परोपकार के भावना छै ओकरा लेल कोनो चीज दुर्लभ नहीं छै। जीवन में जतऽ तक समय परोपकार करी। उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं, उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं, उठा कर गीत को निज गोद में आंसू बहाते हैं, उठा कर हरि बोल। गीत को निज गोद में आंसू बहाते हैं, न जाने कौन से गुण पर दया रीझ जाते हैं, न जाने कौन से गुण पर दया रीझ जाते हैं। हरि बोल। पवन जी नहीं स्वीकार करते हैं निमंत्रण नृप सुयोधन का। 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 निमंत्रण नृप सुयोधन का। भगवान के करुणा देखियो, अपना पिता लेल एक से नोर नहीं भले। एकर मतलब ई नहीं जे भगवान, भगवानक लीला देखियो। विदुर के घर पहुंच कर भो, विदुर जी महाराज के घर में जाके भगवान खा रहल छथि आ दुर्योधन के कहलखिन, अहाँ घर में नहीं खायब, अहाँ नहीं हमर मित्र छी आ नहीं कुटुम्ब छी। आ विदुर के घर पहुंच कर भोग छिलको का लगाते हैं। विदुर के घर पहुंच कर भोग छिलकों का लगाते हैं। न जाने कौन से गुण पर रीझ जाते हैं। न जाने कौन से गुण पर दया रीझ जाते हैं। यही हरि भक्त कहते हैं, यही ग्रंथ गाते हैं। यही हरि भक्त कहते हैं, यही सब ग्रंथ गाते हैं। यही सब ग्रंथ गाते हैं। यही सब ग्रंथ गाते हैं। सदग्रंथ गाते हैं। समस्त वेद पुराण भगवान के यह करुणा के तो भूखल छथि। भगवान जटायु जी के परम पद देलखिन। अविरल भगति माग बरा गीत गयो हरिधाम, तही कर क्रिया जथोचित निज कर कीन्ही राम। भगवान आगू बढ़ला, राक्षस कबंध के भगवान उद्धार केलखिन और एकटा अयोमुखी नाम के एकटा राक्षसी रहे, लक्ष्मण जी के हरण कऽ के लऽ के चलि गेलै अयोमुखी। लक्ष्मण जी कहलखिन, हमरा से बियाह करू अहाँ। लक्ष्मण जी तऽ विपैत में पड़ि गेला। भगवान कहलखिन, अहाँके तऽ अबिते नाक कान काट, नाक कान काटू एकर जल्दी से। राक्षसी के जाके नाक कान काटि दियौ तऽ भागि जाइ छै। अयोमुखी के भगवान लक्ष्मण जी नाक कान काटि देलखिन हेँ। कबंध के भगवान परम पद देलखिन हेँ और भगवान जखन कबंध के जरेलखिन, ओ दिव्य रूप धारण कऽ के प्रकट भेलनि और कहलकनि जे अहाँके पत्नी के हरण रावण कलनि, दक्षिण दिशा में लऽ के गेलथि। आगू के जानकारी अहाँके सबरी मैया देतथि। सबरी मैया के आश्रम छनि बड़ा सुंदर। बस 2 मिनट में, समय कनी विस्तार भऽ गेलै आ बड़ा सुंदर जे छै से गीतो नाद सब सुनबाके। तऽ कहै छथिन महाराज, शबरी मैया भगवान के परम तपस्विनी छथिन, परम भक्तनी छथिन। सबरी पूर्व जन्म में देश के राजकुमारी रहे, महादेव से वरदान मंगने रहथिन, हमरा एहि जन्म भक्ति नहीं कैल भेल, हम तऽ राजकुमारी बनि गेलहुँ। अब राजकुमारी जतऽ जेतै तऽ हजारो सेना संग में। हम चाहै छी अगिला जन्म हमरा नीच वंश में जन्म हुए, हमर चेहरा कुरूप भऽ जाय, जे केओ हमरा पसंद नहीं करे। जकर केओ नहीं तकर भगवान। सुनी रे सखी निर्बल के बलराम। वह भेलखिन सबरी। ब्याह करैत में देखलखिन पिताजी 1000 छागर ने रहथिन बरियाती के सेवा के लिए। सबरी के देख के छागर सब कानऽ लगलखिन। सबरी मैया के दया लगलनि जे हम सुख करब, ई सब मरते सबटा। छागर के डोरी काटि देलखिन, सबटा के भगा देलखिन और राता राती पंपापुर सरोवर एलथि, जतऽ मतंग जी सनक गुरुजी भेट गेलखिन। रास्ता बहारै छथि रोज, महात्मा सबके चरण में कांट गिर जाइ छनि, तऽ मतंग जी ओ हुनकर स्वभाव के देख के मंत्र दऽ देलखिन आ जखन जाय लगलखिन तऽ कहलखिन, शबरी, अहाँके द्वार पर राम एतथि, रघुनंदन सरकार, हुनकर मान दान बढ़िया जकाँ करबै। गुरुजी कहिया एथिन? कहलखिन, कखनो आबि सकै छथि, रातिोमे आबि सकै छथि, भोरोमे आबि सकै छथि, दुपहरियो आबि सकै छथि, कखनो आइयो। हाँ, कखनो। आब रोज शबरी भगवान के लेल रास्ता बहारै छथि। बेर फल चुनि कऽ अनै छथि, कीर्तन करै छथि, सबके पता है। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। 10,000 वर्ष के उर्दा भऽ गेलनि शबरी के। रामा रामा रटते बीती रे उमरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, शबरी की दुआरिया। राम राम रटते। मैं शबरी भिलनी की जाई, भजन भाव नहीं जानू रे। मैं सबरी दिलनी की जाय, भजन भावन जानू रे। राम तुम्हारे दर्शन के हित वन में जीवन पालू रे। राम तुम्हारे दर्शन के हित वन में जीवन पालू रे। चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो, चरण कमल से निर्मल कर दो। दासी की डगरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरी। प्रेम से ताली बजाकर। रोज सवेरे वन में जाकर रास्ता साफ कर आती हूँ। रोज सवेरे वन में जाकर रास्ता साफ कर आती हूँ। अपने प्रभु के खातिर वन से चुन चुन कल फल लाती हूँ। अपने प्रभु के खातिर वन से चुन चुन कर फल लाती हूँ। मीठे मीठे बैरन भर कर, मीठे मीठे बैरन भर के, लाई मैं जो भरिया। कनि प्रेम से हाथ को ऊपर कऽ सब गोटे राम राम रटते बीती रे उमरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया। रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, रघुकुल नंदन कब आओगे, शबरी की झोपड़िया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया। बीती रे उमरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया। राम राम रटते रटते बीती रे उमरिया। राम राम रटते रटते बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सुंदर फूल का रास्ता बना के सुंदर बेर फल भगवान के लेल रखने। ताई के दे गति राम उदारा, शबरी के आश्रम पगुधारा। भगवान शबरी का आश्रम एलखिन, भव्य स्वागत भगवान के, बड़ा दिव्य बेर मीठ मीठ फल खुआ के भगवान के एकदम थकावट के दूर कर दिलखिन है। आए भगवान के शबरीये मैया के आश्रम रह दियौन। भक्त लग से तुरंत विदा नहीं करबाक चाही। आजू कथा के विश्राम दै छियनि, बाकी के शेष कथा सब गोटे काल्हि श्रवण लाभ प्राप्त करब। भगवान के काल्हि राजगद्दी तक के कथा, ई तऽ राम कथा छियै, कथा तऽ अनंत छै, हरि अनंत हरि कथा अनंता। भगवान के राज तिलक तक के कथा सब गोटे श्रवण लाभ प्राप्त करब। जे सब दिन अबै छी एबे करब, आ जिनका सब दिन श्रवण नहि कयल हुए, नहि भेल, अंत भला तो सब भला। काल्हि अवश्य रूप से आबी। काल्हि भगवान का राजगद्दी छियनि, राज तिलक छियनि काल्हि के कथा। बाकी अब मंच पर में स्वागत करै छियनि अपन मिथिला के धिया सिया, मिथिला के बेटी, अत्यंत चिरपरिचित कलाकार, जिनकर नाम छियनि जनक नंदिनी जी। ओहि जनक नंदिनी जी के स्वागत बड़ा जोरदार ताली के संग सब गोटे करियौन। उनका मुखारबिंद से मिटकर मिटकर सबरी मैया के बेर सन मिटकर मिटकर भजन, जे हमरा बड़ा प्रेम से भैया कहै छथि, हमर बहिन सनक छिया, बहिन छियै, आ ठके वाला भैया छियन हम।